नमस्कार, हार्दिक स्वागत आ अभिवादन। दर्शक महानुभाव, हमसब अखन गाम गाममे जाकऽ पालिका पालिकामे जाकऽ पालिकाके की अवस्था छै, देश संघीयतामे गेल एक पंचवर्षीयसँ बेसी भऽ गेलै, एकटा सरकार चलि गेलै। बहुत ठमन बहुत बात उठि रहल छै बहुत पालिकाके सन्दर्भमे, आ बहुत पालिका देश भरिमे अपन नाम कमा रहल छै। ओना काठमाण्डूके मेयर बालेन शाह, धरानके मेयर हर साम्पाङ, तऽ महोत्तरी जिलाके मटिहानी नगरपालिकाके मेयर हरिप्रसाद मण्डल सेहो ओतबे यशस्वी भऽ रहल छथि अपना काज सबसँ। ओना टीका टिप्पणी सेहो उठि रहल छै। एहि सब बात पर हमसब विचार करबाक लेल, वार्तालाप करबाक लेल मटिहानी नगरपालिकाके प्रमुख श्री हरिप्रसाद मण्डल जीके ओतऽ छी। आउ आजुक बातचीत हमसब शुरू करै छी। मेयर साहब, अपनेके हार्दिक स्वागत। धन्यवाद मनोज जी। की हाल चाल है? सब ठीक है, चलि रहल है। एक दिस पूरा देशमे कोनो न कोनो रूपसँ अहूँ चर्चामे रहै छियै, कहियो राष्ट्रपतिके लग छी, कहियो माने अहाँके ओतऽके जे गतिविधि अइ, बहुत रास गतिविधि, एकेटा कथी कहू, अखन तऽ बेसी समय अहाँके शुरू आ पहिलका सालमे शिलान्यासमे बीतल, अखन उद्घाटनमे बीत रहल अइ। एहि सबमे जेना ई दिन रातिके जे व्यस्तता छै, एकरा कोन रूपसँ लै छी अहाँ? स्वाभाविक है जे हमरा अखन जिम्मेवारी भेटल है, ओकरा हम पालन कऽ रहल छी अहाँके। आ ओकर विभिन्न पक्ष होइ छै, ओहि सब पक्षके मध्येमे उद्घाटन शिलान्यास भी स्वाभाविक रूपसँ अहाँके पड़ै है। ओहू समय समय व्यतीत कयली, जनमानससँ भेँटघाँटमे सेहो अपन समयके खर्च कयली। तकर बादमे अहाँके कार्यालय सञ्चालनसँ लऽ कऽ कार्यालयके प्रशासनिक कामसँ लऽ कऽ अहाँके विविध क्षेत्र जे होइ छै हमरा सबके, ओहि सबपर भी हम काज करै छी। लेकिन अभी हरेक किसिमके जे एहि जे आयल समस्या सबपर भी हमरा सबके नजर रहैए। आ ओहूसँ ज्यादे अहाँके केना कऽ के एकरा सब चीज कयलाके बावजूद भी, सब चीजके एकटा व्यवस्थित कयलाके बावजूद भी केना कऽ के एकरा सबलीकरण कयल जा सकै छै नगरपालिकाके, एहिमे ज्यादे हम अहाँके दिमाग केन्द्रित कऽ कऽ अहाँके काज करैके प्रयास कर रहल छी। एहि लऽ के कि अहाँके एतेक पुरान जगह जे अहाँ सबके बुझल होइत कि एहि दू तीन टा चीज अहाँके महत्वपूर्ण अइ। एकटा राजगुठीके लऽ कऽ लक्ष्मीनारायण मठ, दोसरमे अहाँके राजकीय संस्कृति माध्यमिक जतऽ संस्कृत शिक्षाके प्रारम्भ अथवा विद्यालय शिक्षाके प्रारम्भ भेल जगह, दोसरमे अहाँके विगतके जे अञ्चलके जे अवधारणा रहै ओहिमे सबसँ पुरान बजार अहाँके मटिहानी बजार, जनकपुर अञ्चलके ही सबसँ पुरान बजार। ताहि दुआरे ऐतिहासिक एकटा धरोहर भेल एहि जगहके। विगतके दिनमे जाहि प्रकारे परिचय होबक चाही ओ नहि भऽ पायल रहै, लेकिन अखन आब आबिकऽ हमरा सबके विशेष कऽ कऽ हम निर्वाचित भऽ कऽ अयलाके बादमे अहाँके पहिले जगह चिन्हाबैके अहाँके प्रयास केलियै। एकर सब गाँवके फेर अपन अपन व्याख्या है अहाँके, मटिहानी मात्र नहि, सिमरदहीमे भी अहाँके लक्ष्मीनारायण मठ है, अहाँ देखबै तऽ उतने पुरान ऐतिहासिक जगहके मठ है अहाँके। छोटका धीरापुरमे जाउ, ओही जे धार्मिक महत्वके चीज सब है अहाँके, हिन्दू मुसलमान सबके अपना अपना जगहपर। सिरसिया जाउ, ओकरे एकटा धार्मिक होइ, आबर जाउ, ओही ओकर धार्मिक महत्व है अहाँके। यानि कि हरेक जगहके पहचान अहाँके अलग अलग है पालिकाके लगभग 11-12 गो गाँवके। लेकिन ओ विगतके दिनमे ओतेक ज्यादे अहाँके आगू नहि आयल रहै, जकरा हम समटैके प्रयास केलियै हँ, समटैके प्रयास केलियै। ओकर प्रचार प्रसार, ओकर केना कऽ के विकासके समृद्धिके तरफ लऽ जायल जा सकै छै, एहिपर केन्द्रित कऽ कऽ अहाँके कामके अगाडि बढ़ेली। आ विशेष कऽ के अहाँ सबके पते होइत, अहाँ सबके ला संचार क्षेत्र ही मटिहानीसँ विशेष कऽ के जुड़ल अइ। हम सेहो अहाँके संचार क्षेत्रसँ ही सम्बन्ध प्राप्त कऽ के विगतमे हमसब अनुभूति देखने छी कि जनताके की की चाही, ओकरा की आवश्यकता रहै आ केना ओ मारमे पड़िकऽ ओ चीज प्राप्त नहि भऽ सकलै विगतके दिनमे। महोत्तरी जिलाके हमसब ओहि अवस्थामे देखने छियै अहाँके लगभग 47के बादके जे अवस्था देखलियै तऽ कतहु अहाँके एकटा खरंजावला पीच बाहेक अहाँके भिट्ठामोड़ जनकपुर बाहेक कतहु अहाँके सड़कके सञ्जाले नहि रहै। आइ देखियौ अहाँके हरेक जगह हमसब सुगम हिसाबसँ घण्टों लागैवला जगह सबमे अभी हमसब मिनटोमे पहुँचैके अवस्था कोनो टोलसँ कोनो टोलमे जा सकै। सृजना भऽ रहल अइ। ई सब स्थानीय विशेष कऽ के देशमे प्रजातन्त्र अयलाके बाद ही ई संरचना सबके निर्माण भेलै। तऽ हमहूँ सब अहाँके 74मे हमरा अयलाके एना दोसर कार्यकाल है, ओकरा केना कऽ के एकटा विगतके जे देखने चीजके केना कऽ के ओकरा हमरा लग जब साधन स्रोत अथवा आर्थिक अखन हमरा सबके गवर्नमेंट अथवा सरकारके द्वारा व्यवस्थापन कयल गेलै, तऽ ओकरा केना कऽ के खर्च कऽ के एकटा व्यवस्थापन कयल जाय, एहिपर केन्द्रित भऽ कऽ ही अहाँके जादेसँ जादे काम करैके प्रयास केलियै। आब अहाँ सबके आगुए है ई बात देखते छी। मेयर साहब, जेना अहाँ काम कऽ रहल छियै, बहुत बात सब आबि रहल छै। अहाँ गेट बनेलियै सब ठमन, गेट एकदम मनमोहक गेट अइ, महत्वके गेट सब छै, लेकिन सब कहाँ दन सड़क अतिक्रमण कऽ के बना लेलियै, ओहि पाइए ला मात्रे गेट सब बनेलियै, से बात सब आबि रहल अइ। नहि नहि, अब ठीक आरोप प्रत्यारोप तऽ अपना जगह पर स्वाभाविक है, लगै छै जखने पदीय दायित्व निर्वाह करै छै तऽ लगै है अहाँके स्वाभाविक रूपसँ लगै छै, एकरा हम अस्वाभाविक नहि बुझै छी। लेकिन अहाँके बुझल होइत कतहु कोनो जगहके यदि ऐतिहासिक जगह है तऽ ओकर परिचय ही पहिले गेटसँ प्रारम्भ होइ छै। ओहि गाँवमे प्रारम्भ कालमे जे स्वागत द्वार होइ छै ओहिसँ अहाँके होइ छै। जेना अखन भिट्ठे मोड़मे अहाँके मूल नाकामे करोड़ो रुपैआके गेट बनलै हन, करोड़ो रुपैआके तार भेलै अहाँके। जनकपुरेमे अपने देखियौ करोड़ो रुपैआके लागतमे तार भेलै। एहन बहुत जगह पोखरा जाउ अथवा कतहु जाउ तऽ अहाँके सड़कमे ई सब काठमाण्डुएके विभिन्न टोल टोलमे अहाँके शान्ति नगर गेट है न, चाहे भैँसे पार्टीके ओहिमे जइयौ है न, चाहे ओ पाटनमे जइयौ, पाटन ढोका कहिके प्रचलित है, हरेक जगह है अहाँके नेपालके विभिन्न जगह है। तऽ हमहूँ सब कोनो सड़क अतिक्रमण कऽ के नहि, हमर जे मापदण्ड है सड़कके, ओहि सड़कके अपने देखैत होबै अहाँ तऽ स्वयं ओर दोर करै छी, तऽ ओकरा सड़कके पूरा पकड़िएके हमसब बनेने छी। कोनो सड़क केकर, सड़कमे स्वामित्व हमरा सबके नेपाल सरकार अथवा मानू हमरा 3 तहके भऽ सकै, 1 तहके तऽ हमहूँ छी ने, तऽ अतिक्रमण केना करबै हम? ओहि जे ओकर व्यवस्थापन कऽ के एकटा द्वार निर्माण करैके काज केली। कतहु पैसाके लागनी अहाँके ओकर लागत एस्टिमेट होइ छै, ओहि आधारपर अहाँके टेंडर आह्वान होइ छै। टेंडर आह्वान भेलाके बादमे अहाँके ओ जे सम्बन्धित आदमी ओकरा पढ़ै हइ अथवा सम्बन्धित ठेकेदार अथवा कम्पनीके पढ़िके अहाँके ओहि आधारपर अहाँके निर्माणके काम सब प्रारम्भ होइ छै। ई तऽ सब अहाँके दर रेट हइ, जिलाके दर रेट होइ छै, छड़के कते भऽ सकैए, सीमेंटके कते भऽ सकैए, लेबरके कते भऽ सकैए, अहाँके एकरा सबके दर रेटके आधारपर ही तऽ अहाँके ओ सब काज सब होइ छै। ताहि दुआरे स्वाभाविक रूपसँ अहाँके जतऽ काज भेलै ओहि जे लोक कहलक एते पैसा हइ, अहाँ न्यूनतम हमरा बुझाइए कि ओ गेट सबमे अहाँके 60 लाख रुपैआसँ ऊपर 50 से 60 के बीचमे अहाँके खर्च भेलै ओ गेट। ओ गेट अहाँके अपने जे 2टा गेट महत्वपूर्ण देखलियै, ओहोमे अहाँके बंगाल गेल रही, बंगालके तारापीठ गेल रही, तऽ हमरा ओ तारापीठमे देखलियै ओ गेट। हम पारिवारिक एकटा काममे गेलाके बाद ओ जे देखलियै हमरा ठीक लागल, ठीक लागल तऽ हम अपना मोबाइलमे ओहि गेटके हम कैद कयली, कैद कऽ के लाबिकऽ हम अपना ई जगह प्राविधिकके देखैली अहाँके कि ई गेट केना निर्माण होत। तऽ ओ तऽ कहलकै कि तऽ सोझे फोटोसँ तऽ नहि होत, तऽ अहाँके व्यापक रूपसँ छलफल कऽ कऽ ओकरा एकटा डिजाइन तैयार कऽ के अहाँके ओहि आधारपर अहाँके निर्माणके काम अहाँके शुरू कयल गेलै। आ ओहिमे कोनो प्रकारके अहाँके जेना अनियमितता अथवा एनी नहि हइ। अखनो एहि गेटके चर्चा भऽ रहल हइ, बड़ाइ भऽ रहल हइ, जे अहाँ बुझने होबै सब जगह लोक कहै छै मटिहानी नगरपालिकामे जेहन गेट हइ से कहीं नहि। मात्र 2टा गेट मुख्य प्रवेश द्वार, एकटा जनकपुरसँ आबैवला मटिहानी नगरपालिका प्रवेश होइवला, एकटा जलेश्वर सदरमुकामसँ अहाँके आबैवला मटिहानी। तकर बादमे एकटा सौराहा हम गेल रही तऽ सौराहामे देखलियै कि बढ़िआँ गेट काठके काष्ठमण्डपके जकाँ, हमसब सीमा क्षेत्रमे छी अहाँके, ओकरो हम अहाँके फोटो खीँचके लेलियै। हम अपने जाके एकटा ट्रेनिंगमे गेलै, खीँचके लाबिके अपना इंजीनियरके देली, पछाड़ी से इंजीनियरके ओहि जे भिजिट करै लए पठेली, भिजिट कऽ के ओहि जे पालिकासँ अहाँके रत्नगर पालिकासँ अहाँके ओ एक किसिमसँ बात कऽ के ओहिसँ अहाँके ओ लाबिकऽ अहाँके तकर बाद फेर डिजाइन उजाइन लाबिकऽ ओकर निर्माण केली। आइ ओकर विगतमे जे बुझाइते नहि रहलै मटिहानी आ मधुआपुरमे फरक, लेकिन ओ लोक की बुझै छै आब ओ गेट निर्माण भेलाके बाद ई नेपाल आ गेलै कहिके से हमरा बहुत आदमीके परिचय भऽ गेल। तऽ नेपाल के ओ काठके काम, काठके काम विश्वमे सबसँ ज्यादा हमरा अहाँके मानू नेपाल अथवा जापान सबके सेहो देखै छी कि हमरा अहाँके मौलिकताके आधारके अहाँके तैयार केने रहै छै, ओ फोटोमे देखै छी। ओहि किसिमसँ अहाँके लोकमे एगो गेलै कि नेपालीपन गेट है कहिके, जे एकटा परिचयसँ जोड़ल इतिहाससँ जुड़ल चीजके मात्र व्यवस्थापन करैके बात केने छी। कोनो बहुत ज्यादा लागत खर्च कऽ के ओ कोनो करोड़ोके गेट नहि अहाँके, न्यूनतम हमरा बुझाइए कि 30 लाख 35 लाखके बीचके गेट अहाँके ओ तैयार भेलै। ताहि दुआरे ओकरा मात्र एकटा परिचयके लागि एकटा सौन्दर्यीकरणके हिसाबसँ ही तार गेलै। कतहु सड़कके माप केना हम मिच लेबै? काल्हिखन सड़कके माप मिचबै तऽ ई तऽ वन लाइन सड़क, डबल लाइन सड़कके रूपमे सेहो परिणित नहि, फोर लाइन सड़कके रूपमे सेहो परिणित नहि। काल्हिखन सड़क यदि विस्तार भेलै तऽ ओकरो विस्तार कयल जा सकै छै ने, ओकरो व्यवस्थापन कयल जा सकै छै, कोनो बड़का बात नहि एहिमे अहाँके। दोसर अखन एकटा बड़का किछु मीडिया सबमे आबि रहल अइ कि नगरपालिका गुठी संस्थानके जमीन सब अहिना कहाँदन जबरदस्ती ओहिमे कॉम्प्लेक्स बनाबैके बात कऽ रहल छी, बस स्टैंड बनाबैके बात कऽ रहल छी, की छै एहिमे सत्यता? देखियौ मनोज जी, अहाँके बात तऽ ओहि मीडिया सबमे नहि एलै। नहि मनोज जी, सबसे पहिले इहे तऽ है, हम अहाँ अखन अहाँ हमरा पूछि रहल छी है ने, हम अहाँके जवाब दऽ रहल छी ने। अहाँ अतिक्रमणके बात केलियै, हम जवाब जे पुछबे नहि करतै, जे कहबे नहि करतै, आ बनावटी चीज कोनो आदमी बनाके ओकरा यदि प्रसारण करै, ओकरा देखाबै, तऽ एहिमे हमरा किछु करैके नहि। कल्पना करियौ कोनो भी मीडियाके, हम अहाँ तऽ ओहिसँ जुड़ल छी, जनताके तमाम आवश्यकता होती है नहि, बहुते चीज आवश्यकताके चीज सब है, बहुत चीजके लोकके गुनासो है, ओकरा अहाँ इंगित करै छी कि नहि करै छी, ओकरा अहाँ देखाबैके प्रयास करै छी कि नहि करै छी, कि कतहु कोनो आदमीके टारगेट कऽ के एके जगहके पालिकाके है ने टारगेट कऽ कऽ ओकरा अहाँके बदनाम करैके नियतसँ मानि लू एकटा गैंग खड़ा कऽ कऽ दू चारि आदमीके अहाँके आ ओकरा राति दिन ओहिपर केन्द्रित भऽ कऽ काज करतै, तऽ एहिमे हमरा कहऽके कोनो ओ नहि। लेकिन हमहूँ अहाँके टेलीविजनमे काज कयने छी, नेपाल टेलीविजनमे 12 वर्ष काज कयने छी, सरकारी मीडिया जनै छी, सरकारके पक्षके जादेसँ जादे रखै छै, राष्ट्र सबमे काज कयली, अहाँके तमाम बहुते मीडिया सबमे काज करै छी, लेकिन कहियो हमसब ई काज, हमसब एगो काज जरूर करी, अखनो कहै छै पत्रकारिताके अहाँ अपने छियै ने, अभियो कहै छै कोनो भी आदमीके यदि बारेमे अहाँ समाचार सङ्कलन करै छी अथवा प्रसारण करै छी अथवा ओकरा प्रकाशन करै छी, तऽ ओहो व्यक्तिके व्यू राखऽके चाही, ओकर हँ ओकरो राखऽके चाही कि अहाँ सोझे कहि देलियै कि गुठीके एते बीघा जमीन अतिक्रमण करै छै, बाबा बीघा ओते जमीन है कि नहि होइ छै, एक बीघा कते 17 कट्ठा कहै छै, ओते जमीन है कि नहि, संरचना बनि रहल है तऽ कते जमीनमे बनि रहल है ने, के बना रहल है, कतेके लागतमे, सेहो ओकरा सबके पता नहि रहै छै, कैला ओ डाटा तऽ हमरा लग है ने, ओ डाटा तऽ हमरा लग है, सम्बन्धित आदमी लग, आ ओ आबे नहि करै छै, कैला ओ झूठ है, अफवाह है, तऽ अफवाहवला आदमी, झूठवला आदमी, अहाँके बार्गेनिंग करैवला आदमी केना आबिके खड़ा, हम तऽ चैलेंज करै छी ने, हम ओकरा अहाँके मार्फतसँ चैलेंज करै छी कि यदि हिम्मत है ने तू जते प्रश्न लऽ के हमरा लग चलि आबै, ओ व्यक्ति सब ओकरा जवाब दिएके लागि 24 घण्टा तैयार छी। एहिके मतलब ओकरा धरातल नहि। अहाँ काल्हिखन चुनाव लड़ली हमरा जोरे, अहाँ परास्त भेली, परास्त भेली तऽ आब हमरा अहाँ फेनसँ जीते लागि अहाँ टेलीविजनके सहारा लऽ के हमरा परास्त कऽ देब अहाँ? नहि सम्भव, ओ तऽ जनताके बात है। अहाँके ई एगो सहारा लऽ कऽ एकटा जनमानसमे बदनाम कर कनिको हमसब एहि गाँवके, हम अहाँके एकदम चैलेंज दऽ कऽ कहै छी, एहि गाँवके लोक द्वारा ओ व्यक्ति, जे व्यक्ति एकरा अहाँके प्रश्रय दऽ कऽ बदनाम करैके अथवा कोनो किसिमके नियतवश अहाँके गाँवके विकासके कमजोर करैके बात करै छै, ओ व्यक्ति सब अथवा ओ चैनल अहाँके मटिहानीमे आबू, हम पूरे आह्वान कऽ दै छी मटिहानीके लोकके पूरेके कि हमर ई काज भऽ रहल अइ जे गलत हइ कि सही हइ कहिके कह, ओकरा पक्षमे 5% लोग यदि तैयार भऽ जेतै ने, कहि देतै कि ई चीज गलत हइ, तऽ हम ओहि जे काज हम बदलबै। रेडीमेड आदमी तैयारी कयने हइ, रेडीमेड आदमीसँ इंटरव्यू लेलक, रेडीमेड आदमीसँ ओकर विचार रखै, जे व्यक्तिके जकर इंटरव्यू लै छै एहि गाँवके लोकके ओकर कोनो अस्तित्व नहि हइ, ओ अपने परिवारमे अहाँके बहिष्कृत आदमी हइ, तेहन तेहनके इंटरव्यू अहाँके रेडीमेड जगह बनाकऽ अहाँके ओकरा परेशान कऽ एके गो न्यूज एके किसिमके अहाँके कोनो भाषा परिवर्तन नहि कऽ कऽ एगो टेलीविजनमे बजै छै, फेर दोसरो टेलीविजनमे बजै छै, आइ भैया बजेलक तऽ काल्हि भाय बजेलक, काल्हि भाय बजेलक तऽ फेर भैया बजेलक, ई तऽ अचम्म किसिमके बात हइ कि। तमाम अहूँ सब तऽ छी ने, जे तमाम टेलीविजनके हमसब देखै छी, नेपाल टेलीविजन हइ अहाँके, सगरमाथाके देखै छी, जे गैलेक्सीके देखै छी, है ने, मानू एहन हइ ने बहुत टेलीविजन हइ जे अहू जो संवाददाता हइ धनुषामे महोत्तरीमे, केन्द्रके तऽ बाते छोड़ि दियौ, तमाम जगह हइ जतऽ हइ कतहु कोनो किसिमके आइ तक अथवा कोइ आयले होतै कोनो विषय, जेना विगतमे कोनो बाते यदि उठल होतै तऽ हमर जरूर ओहिमे रखने होतै, हम अपन बात रखने, जेना अतिक्रमणके बात करै छी हम, अतिक्रमण ओकरा कहै छै जे बिना सहमतिके कोनो चीज लैत होतै। अहाँ सबके पता होइत अखन लक्ष्मी नारायण मठ अभिभावक विहीन है, नहि अखन अभिभावक विहीन है, सङ्कटमे है, ओ मठ सङ्कटमे है। सङ्कटमे भेल अवस्थामे अहाँके गुठी अखन जलेश्वर गुठी अहाँके सञ्चालन कऽ रहल है। हमहूँ सब अहाँके ई विशेष कऽ कऽ किछु विकास निर्माणके काम सबके अहाँके जेना तमाम जगह एहि जे गुठीके है, अहाँके कतहु व्यक्तिके जे जमीन अहाँके कि गुठीके? गुठीके नेपाल सरकार है, मानू नेपाल सरकारके एकटा संस्था है, अहाँके सङ्घीय सरकारके मातहतके निकाय है अहाँके। आब ओकर हमसब कोनो भी चीज कैली तऽ पहिले एगो चिट्ठी लिखली, चिट्ठी लऽ कऽ हुनका सबके जानकारी करैली। आब जेना अखन परिक्रमा गाछीमे अहाँके ओकरा जनै छै अहाँके परिक्रमाके वास स्थल है, आ ओहि जे आबिके प्रदेशके पर्यटन मन्त्रालय अहाँके कोनो धर्मशाला बना रहल, पर्यटन मंत्रालय बना रहल है ना, नगरपालिका नहीं बना रहल है, नहीं पर्यटन के संबंधित चीज है अहाँके, पर्यटन से बात करैके अथवा गुठीके बीचमे बात करैके विषय है अहाँके। अहाँके ओहि जे आपत्ति भऽ रहल है तऽ गुठी आपत्ति प्रकट करतै ने, अहाँ आपत्ति प्रकट कऽ रहल छी, गुठी आबे पड़लै ने, हमरा सबके अगाड़ीमे अपन बात राखै पड़लै, कहै पड़लै, नहि लेकिन तेहन तऽ नहि भऽ रहल है। नहि अहाँ गुठियो बनि जाइ छी, अहाँ प्रतिपक्ष भी बनि जाइ छी, अहाँ ओकरा उजागर करैके प्रयास करै छी, गुठी तऽ कतहु नहि हलै। अखने अहाँके कॉम्प्लेक्सके बात करै छी, अपनेके बुझल होइत कि हमसब 4-5 गो जमीनके लागि अखन प्रक्रिया आरम्भ कयने छी। एकटा 12 बीघा, एकटा ई जकरा चौरी कहै छै से, एगो खरौड़ी, ई जमीन सब जे अहाँके नितान्त लोकके अतिक्रमणके चपेटमे पड़ैवला जमीन सब, लोग एकदम तैयार अवस्थामे है कि कखन नगरपालिका एहिसँ विमुख भऽ जाय, एकरा कहै कि अगर हमरा जमीनके आवश्यकता नहि ताकि हम ओहि जाके घर बनाइ कहिके एकदम तैयारी अवस्थामे, ओकरा रोकैके लागि आ काल्हिखन विकासके संरचना निर्माण करैके लागि अहाँके जलेश्वर गुठीके सहमतिके आधारमे हमसब अहाँके केन्द्रीय गुठीमे जाबिकऽ ओकर प्रक्रियाके लागि हमसब देने छी। एहि जे अध्यक्ष जी आबिकऽ गुठी संस्थानके अध्यक्ष आबिकऽ अपने अयलै, हम ओकरा देखैली कि यस्तो यस्तो छ, यसरी यहाँ निर्माण हुने कुरो भइरहेछ, तऽ कहलकै प्रक्रियामा छ, ठिकै छ। तऽ हम हुनका एकटा कहलियै कि अखन यदि बरसातके समय ई खेत है, एहि जे एकर यदि फाउंडेशनके काम यदि प्रारम्भ भऽ जाइ छै, प्रक्रियामे अहाँ कहबे कयने छी कि देबै, तऽ एकटा कतहु ने कतहु फाउंडेशनके काम भऽ गेल रहतै तऽ काल्हि अगाड़ीके काम करैमे ठीक रहतै। ओ वही जे कहलखिन ठीक छ गर्दै गर्नुहोस् न, प्रक्रिया पनि भइराखेकै हुन्छ, गर्दै गर्नुहोस् कहिके कहलकै अहाँके नहि मानू। ओहि आधार पर हमरा सबके मौखिक सहमतिके आधार पर ओ मीडियामे तऽ आबि रहल छै कि ओ रोके नहि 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 कोइ रोका टोका नहि है, अहाँ अखनो जाके ओ काज देख सकै छी। हमरा सबके दूटा निकायके बीचमे अहाँके सहमति भऽ कऽ ओ व्यक्ति रोकैके प्रयास करै छै, ओ जलेश्वर गुठी जाइ छै, ओ प्रशासकके फोन करै छै, ओ अहाँके अध्यक्षके फोन करै छै, उहे व्यक्तिके द्वारा अहाँके मटिहानीके तमाम जगह सब अहाँ चलू, हम अखन पुछा दै छी मटिहानीमे कि कते जमीन अतिक्रमण कयने गोठीके से, उहे व्यक्तिके द्वारा अतिक्रमित। स्वार्थके लागि खाली कोनो चीजके केकरो बदनाम करैके नियत से ओना कऽ के मेयर भऽ जेतै? जन्म लिए पड़तै ने, समर्पण चाही, भाव चाही, नहि आदमीके बीचमे, हँ आदमीके बीचमे अहाँके समर्पण चाही। अहाँ कोनो व्यक्तिके टारगेट कऽ कऽ खाली ई व्यक्तिके हम कोनो किसिमसँ फँसा देब, अथवा हमरा तऽ बुझाइ कि ओ मृत्युके कल्पना करैत होतै कि आदमी मरि जाए काल्हि हम मेयर भऽ जायब, कि एगो तेहन सोच। भोरे उठल काकके जकाँ काँय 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 पूरा गाँवमे, एहि चौकमे ओहि चौकमे, कखनो एकर फोटो खिचलक, कखनो रे बाबा 15टा निकाय है, तमाम जगहके तू जाके देखी ने कहाँ कहाँ समस्या है, कतऽ कतऽके पालिकाके की भऽ रहल है नहि भऽ रहल है। खाली हरिये मण्डल सब चीज भ्रष्टाचार कऽ रहल है, हरिये मण्डल सब ई काम कऽ रहल है। यदि हम सब खरापे काम करै छियै तऽ ई केना ई पालिका अखन नाम कमा रहल अछि एकदम नहि सर, केना अगाडि बढ़ि रहल अछि से कहियौ। एकटा बात इहो आबि रहल है कि सस्ता दरमे गुठी सब लऽ कऽ आ कम्प्लेक्स बना कऽ आ महग दरमे लगा कऽ एहिमे कमीशन नहि नहि ई सब अखन कोनो कमीशन तमीशनके बात नहि मनोजी है न। ई जगह अहाँके मने जे पवित्र बात आबि जे रहल छै, हाँ। पवित्र जगह है, है न, एहिमे हमरा कहैके कनिको नहि, अखन निर्माणे नहि भेलै तऽ ओहिमे कमीशन के दऽ देतै। दोसरमे अहाँके हमरा सबके एगो जरूर सहमति है, अहाँके जे कॉम्प्लेक्स बनतै ओकरा यदि 100 रुपैआ अलै तऽ 40 रुपैआ गुठी, 40 रुपैआ नगरपालिका, 20 रुपैआ ओकरा मेंटेनेंसमे खर्च करैके अहाँके। अच्छा मेयर साहब, ई जे बात ई जरूर सहमति भेलै कि एना कऽ के अहाँके ओहि आधार पर यानी कि आमदनीके आधा मानू अथवा 40% पनि 40% हमरा लग 20% ओकर मेंटेनेंसमे, एहन बातके आधार अहाँके अखन गुठी जोरे बात भेलै, अखन भेलै नहि तऽ एहि विषयमे तऽ आब की कही है ने। जेना अपने कहली ने एकठमन कम्प्लेक्स, एकठमन 12 बीघा आ दोसर खरौरीके बात, ओहिमे कथी करऽके योजना छै? नहि एना है कि अपनेके अब जे तऽ बुझले हम अहाँके स्पष्ट कहि दै छी कि एकटा कॉम्प्लेक्स मार्केट, एकटा बस स्टैंडके अवधारणा हमसब एहि जे रखने छी जकरा चौरी कहै छै। 12 बीघामे हमसब अखन नेपाल सरकारके फन पार्क बनाबैके लेल गत वर्ष हमरा सबके अहाँके बजट विनियोजन केने, बशर्ते अखन आयल नहि ओ पैसा, अखन प्रक्रियामे नहि गेलै, लेकिन हम अखनो जाके सचिवके भेँट कऽ कऽ सम्बन्धित मन्त्रालयके सचिवके भेँट कऽ कऽ अहाँके कहलियै। दोसर हमरा मनमे ई अब कि यदि ओहि जे फनपार्क कोनो किसिमसँ बनै छै तऽ ओ फनपार्क अहाँके नेपालके अखन दुइए जगह शायद एक जगह कतऽ हमरा अखन बुझल नहि ओतऽ आ एकटा मटिहानीमे मात्रै अहाँके तैयार करैके स्थिति। यदि ओ बनै छै तऽ एहि गाँवके एकटा अपने किसिमके अहाँके अवस्था सिर्जना भऽ सकैए, बढ़िआँ एक एक प्रकारसँ पर्यटकीय दृष्टिकोणसँ सेहो भऽ सकै। आ एगो बहुत ज्यादे ताल ताल कहिके हल्ला हमसब सुनै छी, भरत ताल फल्लाँ ताल, तऽ हमरो मनमे हबे कि एगो खरौड़ी जगह जकर कोनो उपयोग नहि अखन। आ विगतमे खरौड़ी ओकरा केला कहै छै कि खरके लोकके घर रहै तऽ ओहि जगह खर अहाँके पहिले उपजै आ लोक ओकरा महन्थ जी से अहाँके कट्ठाके अथवा बीघाके आधार पर कीनके लाबिके, आब तऽ खरके आवश्यकते न है। ओ जगह अहिनाके उजाड़ पड़ल अहाँके अवस्था है। अहाँके कैंपसोके है, याला विद्यापीठके सेहो है, ओ जते महन्थ जीके ओते ओकरो है। तऽ हमसब एकटा पहिले विचार कयने छी, पहिले गुठी जोड़े यदि सहमति होइए तऽ काल्हिखन फेर कैंपसके जोड़े भी बात कऽ के अथवा नेपाल संस्कृत विश्वविद्यालय से भी बात कऽ के ओकरा केना कऽ के होतै। यदि 14-15 बीघाके यदि जमीन हमरा सबके उपलब्ध होइए तऽ एगो छोट ओहि जे बिघी नदी अहाँके साइडे दऽ के बहै छै नहि ओकरा, तऽ यदि ओ बहै बिघी नदी तऽ काल्हिखन पानिए ओहिमे हालैके बात होतै। यदि पानिए खराब होतै ओकरा फेकतै। एकटा तालके अवधारणा हमरा मनमे अबै, अखन की भऽ सकैए नहि भऽ सकैए से हम तऽ नहि बुझै छी, लेकिन हमरा एकटा मनमे अबै कि एकटा तालके जरूर निर्माण कैला। ई क्षेत्र एते दूरमे देखियौ अपनेके कि धार्मिक पर्यटनके हिसाबसँ महत्वपूर्ण है। मटिहानीके अपन गरिमा है, जलेश्वरके अपन गरिमा है। जलेश्वरमे तऽ जल बिहारे बाबा अहाँके बैसल है ओतऽ। अखनो 2-3 दिन अगाडि हमरा एक आदमी कहैत रहै कि काठमाण्डूके कोन जगहमे अहाँके जलेश्वर से पानी लऽ जाके ओहि जे जलेश्वरनाथ महादेवके अहाँके स्थापना केने ओहि जे काठमाण्डूमे। 2-3 दिन अगाडि हमरा एक आदमी कहैत रहै, ऊ पुछलकै ओ आदमीसँ कि अहाँ केला बोल्ने त होइन त्यहाँ यसो हेरेँ अनि मैले ल्याएर पनि हामीले पनि चाहिँ जलेश्वरनाथको स्थापना गरेको। तऽ धार्मिक पर्यटनके हिसाबसँ अहाँके ठीक है, लेकिन लोकके घुमेके एकटा मनोरञ्जनके हिसाबसँ भी अथवा पारिवारिक भिजिटके हिसाबसँ ओहि किसिमके स्पेस न हमसब मटिहानी दऽ सकल छी न जलेश्वर अहाँके दऽ सकल छी। ताहि दुआरे एहि एरियामे कोनो किसिमसँ हमसब एकटा एकटा तालके यदि व्यवस्थापन करै छी जनकपुर तकमे भी नहि तऽ एकटा काल्हिखनी जनकपुरके भी जोड़ि सकैए, जलेश्वरके भी जोड़ि सकैए आ भारतीय पर्यटकके भी जोड़िके अहाँके हमरा अहाँके गन्तव्य तक लाबि सकै। ताहि दुआरे मनमे हवा अभी काल्हिखन की होतै, अर्थ हमर भए कि नहि भए, की होतै नहि होतै ई कहल नहि जा सकै, लेकिन हमरा मनमे हवा कि ई 3टा चीजके अहाँके एकदम दीर्घकालीन हिसाबसँ अपने कहलियै ने कि विगतके अहाँके शिलान्यास उद्घाटनमे स्वाभाविक रूपसँ ओहि टाइमके जे अवस्था रहै जे लोकके हम जखन अयली अहाँके तऽ एगो मटिहानी बाहेक 11 गाँवके एहन अवस्था रहै कि घरसँ लोक निकले आ ओकरा थालमे अहाँके गोर पड़ै, अहाँके कतहु अहाँके एकटा बॉल नहि बरै अहाँके, एहन अवस्था। हँ, एहन अवस्था रहै तऽ हम ओहिपर जरूर जोर लगेली। आ हमरा ई रहैए जे हमरा द्वारा कोनो काज सम्पादन होइ छै तऽ ओकरा शुरू प्रारम्भ भी करी ओकर अन्त भी करी, जाके देखी भी, उद्घाटन भी करी। तमाम जगह अपने देखैत होबै कि एक दिनमे हमसब 2 गो 3 गो उद्घाटन काज करै छी तब ने उद्घाटन करै छी, तऽ अहाँ वीडियोमे देखैत होबै ने। काज नहि करबै तऽ थोड़बे मानू उद्घाटन भऽ सकै छै अथवा सिलाइन आ बिना पैसा बिना बनल थोड़बे भऽ सकै छै अहाँके। तऽ ओ तऽ एना प्रत्यक्ष अहाँ देख सकै छी ने। हमर बजट भी अहाँके कथी आन्तरिक आय जे देखबै तऽ अहाँके 50 लाख बराबरके मटिहानी नगरपालिकामे कोनो कर नहि लगेने छै। अपने पब्लिक सबसँ पूछि सकै छी। विगतके गाँव विकास समितिके जे कर है अखनो उहे कायम है। अखन अहाँके सामान्यकरणके पैसा हमरा सबके 2 करोड़ रुपैआ अहाँके रोकि देलकै। आबैवला दिनके लागि 1 करोड़सँ ऊपर पैसा अहाँके कम विनियोजन कऽ के अभी अहाँके पठायल अवस्था है ने। तऽ ई तमाम चीज जकरा अहाँके एकटा सङ्कटके घड़ीमे लेकिन मनोबल ऊँच छै, मनोबल ऊँच छै आ समन्वय करैके हमरामे क्षमता हब। अहाँके प्रदेश सरकार जोड़े हम कऽ रहल छी, अहाँके सङ्घ सरकार जोड़े कऽ रहल छी, यानि कि बाहरी हिसाबसँ अहाँके जोड़िके विभिन्न किसिमसँ अहाँके एकटा सबल बनाबैके लागि पालिकाके पैसा हम अहाँके पूरेके पूरे वार्डमे अहाँके परिचालन करै छी। नगर स्तरीय जे रहल पैसा किछु रहल ओकरा अहाँके विविध क्षेत्र सबमे प्रयोग कयली, लेकिन दीर्घकालीन काम सबके लागि प्रदेश आ समन्वय अहाँके सङ्घ सरकारसँ समन्वय कयली। आ अभी शहरीके अहाँके पते हबऽ कि 50 पहिले रहै, गत वर्ष फेर 20 थपलकै, अखन फेर क्रमागत योजना है ओहिमे अबिते रहतै किछु ने किछु पैसा है ने अहाँके। अखन कइयो जगह अभी अभीके श्रम रोजगार मंत्रालय से अहाँके हमरा सबके समन्वय भऽ रहल है, उनका थ्रू किछु काम करैके बात भऽ रहल है। अभी जे ट्रेनिंग सेंटर सब विविध अहाँके विषय सब पर अहाँके केंद्रित भऽ कऽ काज करैके एहन सब विषय सब भऽ रहल, तऽ कोनो ने कोनो किसिमसँ अहाँके एकर उपलब्धिके तरफ जा हमरा सबके कोनो एहन ई नहि है। अहाँके हमर समय अहाँ देखबै तऽ हम एकदम भोरे उठिकऽ अहाँके भोरे उठिकऽ ही जनमानसके बीचमे ही रहै छी रातिके 10 बजे तक। भोरे कए बजे उठै छै? भोरे लगभग लगभग हम 6 बजे उठली, 6:15 तक घरे रहली, 6:30 से हम अपना जगह पर आबि कऽ अहाँके वडा कार्यालयमे हम अभी नहि पहिलहुसँ लोक सबसँ भेँटघाँट करनाइ, केकरो समस्या है ओकरा बुझैके, कहाँ की दिन भरके प्लान सबके बारेमे। तकर बाद रातिमे सुते जाइसँ पहिले फेर काल्हि कतऽ कतऽ जाइके की की करैके सेहो एगो अहाँके अवस्था हमसब सृजना कऽ के अहाँके अगाडि बढ़ै छी अहाँके एहि किसिमसँ। एकेटा काजके दू तरीकासँ देखल जा रहल है, ओहिमे अहाँके विचार हम पूछब। एक दिस सकारात्मक बात ई उठैए कि नहि मेयर होतै हरिमण्डल सन, देखै छौ मने कोनो पार्टीसँ जीतल छै, कोनो पार्टीके मंत्री रहै छै, ओतऽ गेल बात केलक, अपना पालिकामे काज लाल। विरोधी पक्ष करै देखै छौ सब तरी छिछियाइत घुरै छै, एकरा कोन रूपसँ लै छियै? नहि नहि, ईसब की है कि अहाँके एकदमे ई गलत है। गलत एहि लऽ के कि कोनो भी अतिथि जे जकर विगतमे मटिहानीके पहचान से नहि जुड़ल कोइ व्यक्तित्व अबै छै, राष्ट्रीय व्यक्तित्व अबै छै, कोनो पार्टी छै ओकरा किछु आदमी कहै कि मने बाघो के बकरियो के सबके एक एक हाथ में पानी पियावला हरिमण्डल। नहि नहि, तेहन नहि। देखियौ अपन प्रेम होइ छै, भाव होइ छै, केकरो समर्पण होतै। कोनो व्यक्ति मटिहानी अकेला होतै नहि, मटिहानी अकेला होतै तऽ एहि जगह धार्मिक महत्वके बुझिके ही अहाँके एहि जगहके अवस्थाके देखके ही अबै छै ने। कोनो व्यक्तित्वके द्वारा कोनो राजनीतिक दलके लोकके द्वारा यदि आगमन होइ, आ हम जे सरकार प्रमुखके रूपमे छी तऽ हमर स्वाभाविक रूपसँ होइ छै, दल अपना जगहपर है, हम कोनो दलसँ सम्बन्ध छी ओहि जगहपर, लेकिन अखन जतऽ हम विराजमान छी ओ दलसँ ऊपर उठल पद है ओहि जगह। ताहि दुआरे हम ओहिमे कोनो दलीय हिसाबसँ नहि कि हमरा मनमे रहैए कि कोनो व्यक्ति जनकपुर रहलै राज्यके विशिष्ट लोक तऽ ओ मटिहानियो आब कोई भी व्यक्ति है स्वागत करो, स्वागत हो, एकदम हम ओहिके लागि तत्पर रहै छी 24 घण्टा कि कोइ कोनो किसिमसँ अखन आरती भऽ रहल है अहाँके, ओहिमे विशिष्ट लोक सबके आगमन होइ छै अहाँके, अथवा कोनो एहन ओहिना दर्शन मन्दिर दर्शनके भेल तऽ ओहिमे विशिष्ट लोक सबके आयल। कभी काल तऽ अहाँके अपरझट होइ छै, हम ऑफिसमे रहै छी, पुछलक कहाँ हो तपाईँ, तऽ हम कहलियै हम ऑफिसमे छी कहिके, ल हामी आउँदैछु, कोनो विशिष्ट लोक मन्त्री हो चाहे कतहु, हम 2 मिनटमे अपना कार्यकर्ताके खटाके ल मन्त्रीजी फल्ला मन्दिरमे जाए वाला, वहाँ सरसफाइ करैके, ओकरा बढ़िआँसँ व्यवस्थापन करैके, मन्दिर खोलाबैके, दर्शन कराबैके लेल अहाँके तऽ स्वाभाविक रूपसँ कि कनिका प्रभावित होथिन ने। हम अपन काज छोड़िके दौड़के अबै छी ने स्वागतके लागि, तऽ ओहिसँ कोनो लाभ भऽ रहल है हुनका सबके भिजिटसँ मटिहानीके, मटिहानीवासीके, नगरवासीके यदि कोनो लाभ भऽ रहल है तऽ हम अपन व्यक्तिगत स्वार्थके त्यागके तऽ हम जबै ने, चाहे ओ बाघ हो चाहे बकरी हो, चाहे बाघ बकरीके कतऽ बात है, सम्बन्धके बात है, एक दोसरके प्रेमके बात है आ महत्वके बात है, ओकरा बुझिके ही तऽ अबै छै ने अहाँके। आ किछु ने किछु उपलब्धि तऽ स्वाभाविक है, बड़का लोक सबके भिजिट होतै तऽ हम अपन समस्या रखली, समस्या रखली तऽ ओसब कहै छथिन ल ठीक है अहाँ पत्राचार करू, एहि चीजमे हम अहाँके सहयोग करब, आ ओहि अनुसारसँ एखन तक पयबो केलियै अहाँके, पयबो केलियै कि अहाँके, तऽ ई तऽ सकारात्मक बात है ने, एकदम बहुत एकदम सकारात्मक बात है, बहुत सकारात्मक बात छै। वास्तवमे बहुत आदमी काठमाडौँ जे खास कऽ कऽ पालिका प्रमुख सब जाइ छथि तऽ आरो आरो विभिन्न काम लए जाइ छथि, हम ई बुझू चाहै छी जेना काठमाडौँ जाइ छी तऽ अहाँ की करै छी? नहि देखियौ काठमाडौँ जाइ छी तऽ हमरा ओहि जे काजेसँ हम जाइ छी, जब भी अहाँ देखैत तऽ बहुत बात हम बाहर लबै छी, बहुत बात नहि लबै छी, लेकिन कतहु ने कतहु हम चिट्ठी लऽ कऽ जाइ छी, बहुते लऽ गेली मंत्रालय, मंत्रालय जाके विशेष कऽ के मंत्री सबसँ भी ज्यादा हम सचिव सब लग जाइ छी अहाँके, जकरासँ परिचय है हमर चिन्हल अखन जे विगतमे मानू जे प्रमुख जिलाधिकारी भऽ कऽ रहल अथवा कोनो निकायमे रहल बहुत गोटे अखन सचिव सब छथिन ओहि काठमाण्डूमे अहाँके, आ कोइ पुलिसमे रहल मे भी अहाँके उच्च ओहदा सबमे अहाँके कोइ विभिन्न क्षेत्रमे रहल लोकसब, तऽ हुनका सब लग गेली, चाय पीली, मंत्रालयमे जाके बात कैली कि हमरा तऽ ई समस्या हबऽ कहिके, आ ओहि आधारपर ओसब कहै छथिन कि ठीक है तोरा कतऽ एहिमे जे सूचना निकलल रहै तऽ अहाँ भरने छी कि नहि भरने छी कहिके कहली, ल ठीक छै एकरा हम तुरन्त कहलक सम्बन्धित निकायके बुझेलक, ल त्यो मटिहानीलाई हेरिदिनु पर्छ है, एते शब्द जखने भऽ गेल तऽ योजना अहाँके पड़ैके सम्भावना होइ छै। ओहो जे अहाँके हम जाइ छी तऽ एना काठमाण्डूमे लेटसँ उठै छी होइन, 7 साढ़े 7 बजे उठ, लेकिन 8 बजेसँ अहाँके फेर काजमे लागि जाइ छी। अब नेता सबके घरमे जाके भेँट घाँट करनाइ, फेर मंत्रालय टाइममे मंत्रालयमे जाइ, फेर 7 बजे 8 बजे अहाँके डेरा फर्कै छै। ओहि जे अपन पारिवारिक भी किछु काम रहल स्वाभाविक रूपसँ रहल होइन, कोनो एहन रहल तब, आ नहि तऽ कोनो आवश्यकता नहि है होइन। कोइ हमर सबके धियापुता है जे अहाँके BBA पढ़ै अहाँके राराबामे पढ़ि रहल है, आ एगो अखन AC दऽ कऽ अहाँके गेलै ब्रिजकोश कऽ रहल है काठमाण्डूमे, नहि तऽ बाँकी ओहि जे रहै छै। ताहि दुआरे कोनो एहन पारिवारिक काम नहि रहल, लेकिन कामेके सिलसिलामे गेली। जब भी दिमागमे रहल कि केना कऽ के होतै अहाँके, जे हमरा अखन हम अहाँ सबके पते होइत कि जे 110 फीटके राष्ट्रीय झण्डा हमसब जे लगेने छी नेपालके राष्ट्रीय झण्डा, तकर बादमे अहाँके अखन पुल निर्माणके काम सब भेलै, ओकर विशिष्ट के व्यक्तित्वके लाइफके जे उद्घाटन कराबैके बात है होइन। तऽ ओहि सब पर कनिका केन्द्रित छी कि एहि बीचमे कोनो ने कोनो विशिष्ट आदमीके लाइफके मटिहानी भिजिट कराइ, राज्यके फर्स्ट मैन हो अथवा सेकेन्ड मैन हो, एहि तरफ अहाँके हम अभी प्रयास सब कऽ रहल छी। आ सम्भवतः अहाँ सबके सहयोग सद्भाव रहतै तऽ केकरो ने केकरो भिजिट जेठ भरमे भऽ सकैए मटिहानीके भीतरमे अहाँके। मेयर साहब, एकटा आब अपने कहलियै कि जहाँ जाइ छियै तऽ अहाँ मटिहानी कमसँ कम देखा आउ। एक तऽ भऽ सकी तऽ किछु सहयोगे करू, मटिहानीमे किछु काज करू, आ नहि तऽ कमसँ कम देखू आउ, एते निमंत्रण देबे करै छी। किछु लोग कहै कि ओ तऽ खादा मेयर मात्रे छथिन, जे आयल ओकरा खाली स्वागतेमे लगै छथिन। नहि, ई तऽ सम्मान है ने। हमरा अहाँके घरमे यदि पाहुन अबैए तऽ अहाँ की करै छी, हम की करै छी? अहाँके चाय पानि तऽ दै छी ने, जाय खनीमे किछु ने किछु विदाइ तऽ करै छी ने, स्वाभाविक रूपसँ करै छी। तऽ ओ तऽ अतिथि छथिन। हमरा गाँवमे जखने अतै तऽ एहि जगह मौलिकतासँ जुड़ल, समाजके प्रतिष्ठासँ जुड़ल चीजके हुनका पर समर्पण करैके है, ओहि आधारपर हम हुनका सबके स्वागत करै छी, सम्मान करै छी। तऽ ओहिसँ स्वाभाविक रूपसँ एकटा परिचय समाजके जाइ, गाँवके जाइ। कखनो काल तऽ अहाँके अन्तर्राष्ट्रीय व्यक्तित्वके यदि करै छी तऽ ओ देशेसँ जुड़ल विषय होइ छै, नेपालसँ जुड़ल विषय भए जाइ छै। ताहि दुआरे सम्मान तऽ स्वाभाविक है नेपालीपनके। अहाँके नेपालके तऽ एकटा सत्कारके तऽ सबसँ महत्वपूर्ण काज होतै अतिथि देवो भव है अहाँके। ताहि दुआरे एहिमे कोनो किसिमसँ एहि जगहके पहचानसँ जुड़ल अब गमछा होइ चाहे चादर होइ अथवा मटिहानीके मन्दिरके अहाँके तस्वीर होइ, ईसब हमसब समर्पण करै छी हुनका सबके, ताकि यादगार रहे। हरेक जगह विजिट जलेश्वर जाइत होतै, फल्ना जगह जाइत होतै, सब जगह अपन अपन किसिमसँ सब गोटे करै। तऽ हुनका ई होइ कि मटिहानी गेली तऽ हमरा जनकपुरमे की भेल, हमरा फल्ना जगह की भेल, ओहिसँ विशिष्ट मटिहानीमे की भेल, एगो याद होइ छै ने आदमीके। वर्षों वर्ष तक आदमी कहै छै कि हम फल्ना जगह गेल रही तऽ हमरा एहि किसिमसँ सम्मान केलक। से अहाँके किनको किनको तऽ जे मटिहानीके सबसँ प्रमुख अहाँके उत्पादित होइवला मखानके सेहो हमसब कि हमरा यहाँ सबसँ ज्यादे मखान उत्पादन होइए कहिके से इहो अहाँके हुनका सबके दै छै। तऽ ई एकटा स्वाभाविक रूपसँ एकटा सत्कारके विषय है आ ओ देनाइ कोनो, हमहूँ जाइ छी दोसर जगह तऽ हमरा दैए ने। हम अहाँके काठमाण्डूमे बालेन जीके भेँट केलियै तऽ हमहूँ हुनका देलियै है ने, ओ हमरा गणेश जीके प्रतीक अहाँके मूर्ति देलखिन है ने। ई तऽ जहाँ भी कटसी है कि आइ हम करै छी तऽ काल्हिखन ओहो हमरा करथिन नहि। ताहि दुआरे ई तऽ परस्पर रूपसँ एकटा पहचानसँ जुड़ल है। पहचान आ यादसँ जुड़ल चीज भेलाके कारणसँ ओकरा कनिका हम विशिष्टता जरूर दै छी, जरूर दै छी कि ताकि काल्हिखन याद रहै। अथवा आरो आरो कतहु नहि दऽ सकलियै तऽ सम्मान तऽ सम्मान तऽ स्वाभाविक रूपसँ ओहो ओहन व्यक्तित्वके जे राज्यके कोनो ने कोनो तह तबकामे आसीन व्यक्तित्व होइ छै अथवा ओहिसँ अहाँके गुजरि चुकल रहै छथिन अथवा ओहि जगहके अहाँके मानू विगतमे दायित्व निर्वाह कऽ चुकल व्यक्तित्वके तऽ ही सम्मान होइ छै ने। अथवा कभी काल राज्य विभिन्न किसिमके विशिष्ट व्यक्तित्व सबके भी दिएके पड़ै छै। तऽ स्वाभाविक गाँवमे अतै तऽ हम अहाँ स्वागत करबै तऽ हम ओहिमे कोनो एहन सम्मान आ स्वागतके हम बहुत बड़ा ओ नहि बुझै छी। स्वाभाविक रूपसँ हमसब अपन करैके लेल तत्पर रहै छी आ करै छी अहाँके। 5 साल एक कार्यकाल अपनेके बीत गेलै, दोसर कार्यकालके लेल सेहो जनता निर्वाचित अपनेके कयलक। जँ एकटा नया आदमी मटिहानीमे अबै तऽ मटिहानीमे की की ओ देख सकै छै? अब देखियौ एकर की मनोज जी, जते खास कऽ के अहाँके अयलाके बाद जे काज सब भेलै, हमसब अहाँके विशेष कऽ के यदि देखल जाय तऽ अब ऐतिहासिक जगह ही तऽ लोक देखे अबै छै। जेना अबै छै लक्ष्मी सागर पोखरि, अहाँके पोखरिके मान्यता की है जे अहाँके बुझले हब कि भाइ राम जानकीके जखन विवाह भेलै तऽ बियाहके यज्ञवेदी निर्माण करेला अहाँके जैसे माटि खुनिके अहाँके लगल त्रेता युगमे कहिके एकटा विश्वास है जे पहिले अहाँके पूरा पूरी अहाँके एकटा कहियौ कि दूषित अवस्थामे रहै, ओकरा अभी सौन्दर्यीकरण कऽ के ओहि जे आरती प्रारम्भ भेलै। तकर बादमे लक्ष्मी नारायण मन्दिर तऽ अहाँके 550 600 वर्ष पहिलेके इतिहास है। मन्दिर तऽ पहिलहु रहै लेकिन विगतमे नहि, लेकिन अखन सौन्दर्यीकरण कऽ देलाके बादमे मन्दिरके विजिट लोक करै ला चाहे। नेपालके सबसे पुरान संस्कृत विद्यालय के राजकीय संस्कृत माध्यमिक विद्यालयके अहाँके विगतमे भी रहै लेकिन केकरो ओहि जे ओ नहि रहै अहाँके, तऽ अखन ओहि तक पहुँचा रहल छी लोकके हमसब। तकर बादमे अहाँके अखन पार्कके एकटा छोट अहाँके ओहि जे हमसब निर्माणके काम सब अगाड़ीके अगाड़ीके मोटके अगाड़ीके पोखरिके सौन्दर्यीकरण करैके प्रयास कयने छी, अहाँके भइयो रहल यऽ अहाँके किछु तक। ओहि जे अहाँके ओहि पार्कके भीतर ही नेपालके सबसँ बड़का राष्ट्रीय झण्डा अखन हमसब लगा रहल छी 110 फीटके, काल्हिखन ओहो आकर्षणके केन्द्र भऽ सकै अहाँके। एहि प्रकारे अहाँके एहि जगहके की की महत्वके चीज रहै जे विगतमे ओझेलमे रहै मटिहानीके, ओकरा उजागर करैके प्रयास केली, ओकरा प्रचार प्रसार कऽ कऽ अहाँके विभिन्न अहाँ सबके संचार क्षेत्रके सहयोगसँ विभिन्न क्षेत्रसँ अहाँके सहयोगके कारणसँ ओकरा उजागर कऽ कऽ लोकके विजिट कराबैके प्रयास करै छी, जाहिके कारणसँ अहाँके अखन बढ़िआँ है दिनमे केकरो ने केकरो अहाँके आगमन होइत रहल, ओहि क्रममे देखैत रहल। आओर चीजके संरचना जेना विगतमे हम कहली ने, आओर किछु संरचना सब जे निर्माण करैके आ ओहिपर हमरा सबके ध्यान केन्द्रित हबऽ आ ओकरा आब समन्वय कऽ रहल छी कते तक भऽ सकै छै। ई हबऽ कि हमर दोसर कार्यकाल है, आब अहाँके पते है कि संवैधानिक हिसाबसँ हमसब तेसर बेर नहि लड़ि रहल छी, ताहि दुआरे हमरा ई मनमे हबऽ कि काल्हि एहि पालिकाके लोकके मनमे ई नहि रहि जाइ कि ई मेयर फल्लाँ रहै तऽ ई काज नहि कलकै कहिके से। हमरा ई मनमे, हम सब गाँवमे जाइ छी तऽ पूछै छी एहि आवश्यकता कथी हो, तऽ कोइ कहलक ब्रह्म स्थान बनो, कोइ कहलक एहि टोलमे दलान नहि भेलै एहि जातिके, कोइ पोखरि देखेलक एकरा सौन्दर्यीकरण, तऽ ओकरा हम बहुत महत्व दै छी ओहि बातके, कैला जनमानस द्वारा आयल विषय ओकरा एकदम ध्यान देली कि ओहि चीजके कतऽ तक भऽ सकैए। हम कहली लोकके ठीक है एहिबेर हम ब्रह्म स्थान बना देबो, हम थोड़ा कतहु मुस्लिम है ओ कहलक हमर कब्रगाह नहि घेरल है, हमर मदरसा नहि बनलै, ओकर विषय पुछली अहाँके, ओकर ओही किसिमसँ अहाँके तानिके लऽ जाके प्रयास केली। ताहि दुआरे एकटा ऐतिहासिक ई अखनके जिम्मेवारी है जे रहे हमरो जीवनके लागि, ओहिपर हम अहाँके छोट मोट विवाद सबमे कतहु कोनो केन्द्रित नहि भऽ कऽ अहाँके अहाँके ओ करऽ लागि अखन प्रयास कऽ रहल छी अहाँके, ताकि एक किसिमसँ हुए। अहाँ देखने होबै कि तमाम जगह अखन मटिहानी नगरपालिकाके कतहुसँ कतहु अहाँ पहुँच सकै छी अहाँ कोनो समयमे। अहाँ आ किछु बिगड़लो होतै किछु बनितो होतै, स्वाभाविक है सब बनिए भऽ गेल होतै तेहन तऽ नहि कहबै, लेकिन प्रयास कऽ रहल छी क्रममे छी। क्रममे है कि एकटा केहुना कऽ के एगो ऐतिहासिक क्षण ई रहै, बढ़िआँ रहै कहिके से। ओहूसँ जादे अहाँके जनता बढ़िआँ है, जे विकासके काममे अहाँके विरोध नहि होइ छै, ई होबे नहि करै छै। आब किछु लोग है जे स्वार्थके लागि आब अहाँके विभिन्न किसिमके अपन प्रयास करैत रहल, ओ अपना जगहपर है, ओकर कोनो प्रभाव नहि, कोनो अहाँके कोनो किसिमसँ ओकर ओ नहि है ने। आब ओ जाकऽ अपन उजरीके प्रक्रिया भी अगाडि बढ़ेलक, अब अपना अपना हिसाबसँ बढ़लक। ओहिसँ मेयर साहब, एहि बीचमे मटिहानीमे आगि लागि गेल छलै तऽ इहो बात आयल रहै कि अथी दमकल मटिहानी नगरपालिका नहि छै किन्ने, आ गाड़ी 2 गो गाड़ीसँ 3 गो गाड़ी बढ़ल के की छियै? नहि नहि, एहन कोनो दमकलके प्रक्रिया हम अहाँके जहिया निर्वाचित भेली ओहि टाइममे हमर फर्स्ट निर्णय कि बारुण यंत्र किनने कहिके से जी जी अहाँ सब ई करब। आ प्रक्रिया होइ छै अखन बारुण यंत्रके हमसब टेंडर निकालि कऽ अहाँके पहिले तऽ पैसाके स्रोतके सुनिश्चितता करऽ पड़ै छै। बारुण यंत्रके लागि लगभग 60 लाख रुपैआ चाही अहाँके, मात्र किनैके लागि 60 से 70 लाख रुपैआ चाही अहाँके, तऽ ओकर स्रोतके सुनिश्चितता कऽ कऽ हमसब प्रक्रियामे छी। हमरा बुझाइए कि जेठके दोसर हफ्ता तक जे अहाँके बारुण यंत्र आबि जेतै, हमसब ओ टेंडर पड़ि चुकल है एक आदमी। लेकिन ओहिसँ पहिले अहाँके जखन ओहि जे आगि लगलै तऽ हम घरेमे रही, तभिए घरमे रही, ऑफिस जाइके तैयारीमे रही, तखने हमरा फोन अयलै कि ओहि जे सम्बन्धित जगहमे आगि लगलै कहिके। हम तुरन्त बाइकसँ ओहि जे पहुँचके ओहि जे जाइ छी तऽ देखै छी भयावह स्थिति है अहाँके। तत्काल हम एस पी साहबके, नेपाल प्रहरीके एस पी के फोन केलियै अहाँके, जलेश्वरके बारुण यन्त्र तुरन्त अलै ओहि जे। तकर बाद कहली एउटा बारुण यन्त्र हुँदैन हजुरले उता शम्सी अथवा रामगोपालपुरको पनि मगाउनु पऱ्यो कि, ऊ तुरन्त कहलकै नेपाल। तकर बादमे नेपाल आर्मीके फोन केलियै अहाँके, कर साहबके, ओहिसँ अहाँके तुरन्त सेना परिचालन अहाँके ओहि जे नियन्त्रणके लागि अहाँके। तकर बादमे अहाँके तुरन्त सशस्त्र नेपाल प्रहरी आ हमरा जोरे रहल नगरपालिकाके सम्पूर्ण जनशक्ति। ओहिसँ पहिले आगि लागल है, लोग देख रहल है, लेकिन कोइ ओहिमे निभाव मुझाबैके प्रयास नहि कऽ रहल है। आ देखने जखने हम गेलियै ओहि जे आ जखने हम अपने लगलियै कि सब लागि गेलै अहाँके चारू तऽ हम हमर जे सी बी, हमर छोटका एकटा अहाँके पानि छिटे उटेवला जे ओ ओहिमे टैंकर अहाँके देखने होबै, फोटो यदि देखबै तऽ प्रष्ट देखायत कि कते प्रयास भऽ रहल है ओहि जे निभाबैके लागि। अहाँके सारा हमरा सब लग जते स्रोत जनशक्ति रहै सब परिचालित भऽ कऽ हमरा बुझाइए कि 20 मिनट नहि लागल होतै, 20 से 25 मिनटमे अहाँके आगि नियन्त्रणमे अहाँके आबि गेल। तऽ नियन्त्रण मेयर स्वयं जाके कहलकै ओहि विषयके तऽ अहाँ ओझेलमे कऽ देलियै ने, ओहो फोटो देखाबऽके चाही ने। हम तखने अहाँके राहत देली, कतहु तुरन्तके तुरन्त नहि देतै, तुरन्त तिरपाल देली, तुरन्त 25 किलो चावल देली है न अहाँके, ओहि जे तुरन्ते अहाँके मानू चूड़ा देली, चीनी देली, दाल देलियै, जे भी आवश्यकताके चीज रहै ओ तत्काल देली, एके घण्टाके भीतर अहाँके निभेली आ ओहि ओहि जे देली। तऽ ओ चीज तऽ कतहु नहि हलै। तुरन्त रेड क्रॉसके सभापतिजीके दीपक जीके फोन केली, हुनका द्वारा तुरन्त एहिजा रेड क्रॉसके राहत हलै, सहायक प्रमुख जिला जिला जिलाधिकारी हमसब ओहिके ओहि दिनमे तुरन्तके तुरन्त अहाँके हमसब देली। तऽ मानू ई तमाम चीज जे भेलै ओकरा तऽ कतहु नहि देखलकै। मेयर पहुँचके ओकरा आग लगी, जबकि स्वयं ओ व्यक्ति जे देखैलक कि गाड़ी, ओ व्यक्ति अपनो उपस्थित है ओहिजे, ओ फोटोवे एहन खिचलकै कि हम सबके जे हमर सबके गतिविधि पालिकाके भऽ रहल है ने, ओ कोनो गतिविधिके फोटोवे नहि खिचलकै, स्वयं है ओहिजे। हम देखली ओहि आदमीके है न, लेकिन ओ चीजके नहि देखलकै आ नकारात्मक चीजके अहाँके ओकरा उजागर करैके ओहि जे प्रयास करै। ई पीठ पत्रकारिताके एकटा अवस्था है। यदि बारुण यंत्र नहि रहै या 3टा गाड़ी चलै, स्वाभाविक है 3टा पदाधिकारी है अहाँके, मेयर है, उपमेयर है, प्रमुख प्रशासकीय अधिकृत है। एहन कोन पालिका है कि जतऽ एके गो गाड़ीमे प्रमुख प्रशासकीय अधिकृत अथवा नगर प्रमुख अथवा मानू उप प्रमुख घुमि रहल है? होतै ने कहीं। बहुत ठाम तऽ चारि चारि गो गाड़ी नहि तऽ ओहि जगहके न्यूज केला नहि बनै छै? केला नहि बनै कि अहाँके पेट भरिए ताहि दुआरे? हँ, मानू अहाँके ओहो देखाबऽ पड़लै ने। हम ओहि दुआरे कहली ने, हम ओहि पेशासँ आयल छी, ताहि दुआरे बहुत ज्यादे ओहि पेशाके प्रति हमरा कोनो सम्मान हब। हम कतहु हमर जीवनके हरेक उपलब्धि दुख तऽ लगैत दुख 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 तऽ स्वाभाविक है। हम अहाँके कहियो बेकत हम ओहि टेलीविजनके सम्पादकके हम चिट्ठी लिखने छी, हम नगरपालिकाके लेटर पैडमे। अहाँके बुझल होइत कि नहि बुझल होइत, हम अहाँके चिट्ठी लिखलियै ओकरा सबके कि ई आदमी विगतमे एकर आचरण एहन है, एहन किसिमके आदमी अहाँके चैनलके द्वारा ई समाचार देखाके हमरा बदनाम करैके प्रयास करी। आ ओ की कहलकै नहि कहलकै ओहि जगह समाचार प्रमुख अथवा ओहि जगह मानू डायरेक्टर, ई बात हमरा पता नहि, लेकिन ओकरा हम पालिकाके लेटर पैडमे अहाँके ध्यान आकर्षण करेने छी कि कोन किसिमके अहाँ देखै छी ने कि न्यूज अहाँके की देखा रहल है, बैलेंस छ कि छैन कहिके से तपाईँ हेर्नुहुन्न कहिके ओकरा इङ्गिते कऽ के हम पठेने छी। हम फेर ओहि दुनू जगहके आदमीके तकर बादमे पत्रकारिताके महत्वपूर्ण आदमी सबके द्वारा हमसब चर्चा कयने छी, जेना पत्रकार महासङ्घके अध्यक्षके होइ अथवा पूर्व अध्यक्ष धर्मेन्द्र झा जी जे होइ अथवा जे भी होइ, हुनका सबके हम सेहो कहली। ओ सम्बन्धित आदमीके सेहो फोन कऽ के कहलकै किन यसरी भइरहेछ, त्यो राम्रै काम गरिरहेको मान्छेको कसरी आयो कहिके। लेकिन तकर बावजूद भी हमरा बुझाइए ओकरा सबके समाचारके अभाव रहै छै, बुझाइए ओहि चैनल सबके आओर संवाददाता की करै छै नहि करै छै हमरा बुझल नहि। ताहि दुआरे एकरे महत्व तक एगो व्यक्तिके ही अहाँके मानू एना कऽ के देखा कऽ ओ चैनल सब महान भऽ सकै छै, ओकर बाजार व्यवसाय बढ़िआँ भऽ सकै छै, विज्ञापन बढ़िआँ भेट सकै छै, तऽ हमरे कैला नहि ओ देखतै? जादे से जादे हमरे देखा के जब ओकर चलि सकै छै टेलीविजन तऽ बढ़िआँ बात है ने। उत्कृष्ट संवाददाता रखने ट्रेनिंग लेने है, है ना, 6 महीना, एक वर्ष, 2 वर्ष कतहु नहि तऽ कतहु पढ़िके आयल है, पढ़िके आयल है, विद्वान है, तब तऽ एहन समाचार सम्प्रेषण करै छै अहाँके, है ना। आदमीके कखनो कथू देखेलक, कखनो कथू देखेलक। नहि, न्यूज तऽ बैलेंसके लागि होइ छै ने। ठीक है, ओ जे बार नियंत्रण हमरा लग नहि रहै, हम एहिमे कोनो ओहिमे नहि कहै छी, वास्तवमे नहि रहै, लेकिन हम तीन टा गाड़ी चढ़ै छी तऽ के के चढ़ै छै अथवा दुइएटा गाड़ी, दुइएटा गाड़ी अगर के के चढ़ि रहल, ओ बात तऽ हमरासँ पूछब ने अहाँ। नहि, बारुण यंत्र नहि तऽ जेना अहाँके कहली ने, हम प्रक्रियामे हमरा जेठके दोसर हप्ता बारुण यंत्र आबि रहल है, हम कहली ने, अहाँ पुछली तऽ हम अहाँके जवाब देली। लेकिन ओहि जे आगि लगलै तऽ कतेक घर जललै, ओहिमे मेयर पहुँचलै कि नहि पहुँचलै, ओकरा राहत देलकै कि नहि देलकै, नियंत्रणके प्रयास कलकै कि नहि कलकै, ओ तऽ हमरासँ जुड़ल चीज है ने, हमरा पूछे पड़त ने। हम छी ओहि जे नियंत्रण करैके लागि। अहाँ सी डी एस पी के पुछबै ओ बात, नियंत्रण करैके लागि स्वयं नगर प्रमुख हम ओहि जे गेल छी, तऽ जे आदमी आयले नहि ओहि काल्पनिक आदमीके अहाँ इंगित कऽ कऽ ओहि जे समाचार बनबै अहाँ, तऽ की भेलै ने, बड़ा विचित्र किसिमसँ। एक दिन देखै छियै कोनो आदमीके एकटा विचित्र एक दूगो चैनलमे देखै छियै कि एक दिन पूरा अहाँके ओहि आदमीके दू चारि गो न्यूज देखैलक। दू चारि गो आदमी जब देखबै छै तऽ व्यक्ति तऽ हतायल जाइ छै ने, कोनो भी व्यक्ति डरा जाइ छै। हम तऽ एहि पेशासँ जुड़ल लोक छी, हम डरेबे नहि करै छी। हम तऽ बुझने छी कि एकर प्रभाव कते होतै से हम बुझै छियै, तऽ हम नहि अतै छी। कोइ कोइ मेयर साहबके तऽ एहनो सुनलियै अहाँके कि ओताइलके बेचारा तेसर आदमीके लगाके अहाँके ओकरासँ बात कऽ के हजारो रुपैआ अहाँके दऽ के सेटल करैके अवस्था सब भेलै। तमाम प्रमाण है, ओ हम जनै छियै, कैला ओ तऽ हमर साथी है ने, हमरा जोरे शेयर करै छै ओ बातके। हम हमरा लग एकदम हम दऽ सकै छी, ओ व्यक्ति यदि आबै तऽ हम प्रमाण दऽ सकै छी। अब जेना कोइ आदमी एहि जगह बी ओ पी है, ओकरा भोरे गेलै इन्सपेक्टरके, इन्सपेक्टर साहबके कहलक, ए यस्तो यहाँ त तस्करी चल्यो, धेरै चल्यो, तपाईँ म हामीसित फोटो छ कहिके एगो चाय दोकानमे बैठके खिचके देखा देलक, ओकरा देखैलक। ओ बेचारा आयल, होइन दाइ, यस्तो छ उस्तो छ, के गर्ने हजुर यस्तो कहिके से ओकरा पहिले भयभीत कयलक। भयभीत कयलक तऽ ओ डरा गेल बेचारा, विभागीय कार्रवाई होइत कि तब ओकरा अहाँके सेटल कयलक ओहि आदमीके। एहन कहैत रहै छै हमरा सबके, कहियो 10,000, कहियो 5,000, यस्तो कुनै महिना छैन विभिन्न निकायके जे हमरा सबके तिरे पड़ैए कुछ आदमीके कहिके जो मुँहे खोलिके कहै छै अहाँके। मानू अहाँ बेचके अपन विश्वसनीयताके बेचके अहाँ कमाइवला व्यक्ति, अहाँ केकर बातके उजागर करै ला चाहै छी? हमरा यदि तमाम मीडिया जे होइ महोत्तरी जिलाके, हम अहाँके द्वारा आह्वान करै छी, सब आदमी आबू। हमरामे कोनो प्रकारके यदि गलती कोनो जगह कोनो किसिमके यदि कोनो किसिमके अहाँके त्रुटिके बात यदि अतै तो ओहि जब पूछे है ना, हम जवाब देबै। यदि सन्तुष्ट नहि होतै तऽ मीडिया जे कहतै हम मानैके लेल तैयार बचबै छै। आउ तऽ आउ न, आउ। अब अहाँ सोचे कोनो चीजके बढ़ा चढ़ाके कोनो किसिमसँ ओ कऽ के बदनाम करैके प्रयास करबै तऽ ओहिमे हमरा कतहु कहैके नहि। जी, हमसब ओना अन्तिमे दिस चलि छी। पहिनेके जे अहाँके पालिकामे शिक्षाके अवस्था रहै, स्वास्थ्यके अवस्था रहै, एहि शिक्षा स्वास्थ्यके अवस्था अखन केहन छै? अहाँ कते सन्तुष्ट छी? नहि मनोज जी, स्वास्थ्यमे तऽ बहुत ज्यादे फर्क मरलकै अहाँके, बहुत ही बढ़िआँ। विगतमे 4टा स्वास्थ्य चौकी रहै, हमारा गाँवमे 5 गो आधारभूत खोललियै, 9 भेलै अहाँके, बढ़िआँ हइ। 2 जगह हमसब बर्थिंग चला रहल छी अहाँके, मटिहानीमे, सिमरदहीमे। यहाँ तऽ प्रदेश निर्देशनालय, स्वास्थ्य निर्देशनालयके सहयोगसँ अहाँके लैबे जे स्थापना भेलै, बहुत ही बढ़िआँ लैब हइ। सिमरदहीमे सेहो हमसब लैब रखने छी ओहिजे, ताहि दुआरे स्वास्थ्य हमर एकदम ठीक हइ। अखन 15 बेडके हॉस्पिटलके हमसब प्रक्रियामे गेल छी, किछु कारणसँ अहाँके विलम्ब भेलै, लेकिन ओकर प्रक्रिया सब पूरा हइ, ओकर टेंडर होबेके क्रममे हइ अहाँके। मटिहानीमे नहि, धीरापुरमे पालिकाके जहाँ कार्यालय ओहि जे कहने, ताहि दुआरे ओहि जे अहाँके बनैके पालिकेके जमीनमे अहाँके ओहि एलानी, फेर ओकरो नहि कहीं काल्हि न्यूज बनेके, लेकिन ओ हमरे सबके स्वामित्वमे हइ ने, ओहि जे अहाँके बनाबैके प्रारम्भ कऽ रहल छी अहाँके। तकर बादमे शिक्षामे तमाम चीज सबमे अहाँके सुधार करैके प्रयास हमसब कऽ रहल छी। मदरसा होइ चाहे सरकारी इसकुल होइ, विद्यालय आधारभूत, अहाँके ओकरा सुधार करैके प्रयास, लेकिन पूर्ण रूपेण सन्तुष्ट होनाइ कनिक हमरा एखन ओ अवस्था नहि न है। स्पष्ट रूपसँ बात करबै तऽ कैला प्रक्रिया जते भी ठेललाके बादमे, जते भी अनुगमन करेलाके बादमे अहाँके एक तऽ सबसँ बड़का त्रुटि की हइ कि जहाँ दरबन्दी रिक्त भेलै विगतके दिनमे, नेपाल सरकार अहाँके पदपूर्ति नहि कऽ देलकै। तऽ मावी कहियो अहाँके, जेना हमरा सबके मझौरा बिशनपुर मावीमे अहाँके ओहि जे मावीके टीचरे नहि हइ अहाँके, शिक्षके नहि चलि रहल छै। हँ, चलि रहल हइ आधार अहाँके मन निमावी अथवा ओहि जे हेबे नहि करै अहाँके विषयगते ओ नहि, तऽ ओ एकटा बहुत बड़ा अभावके चीज हइ कि अहाँके ओ जे नहि होनाइ। एहन बहुत जगह जेना सिरसिया है, ओहो जो मावी टीचर नहि है, मावी चलि रहल है लेकिन ओहो जो नहि है। पहल नहि भऽ रहल छै। पहल हमसब बारम्बार चिट्ठी लिख रहल छी, ओ जे कहै छै कि भाइ थाइके जे जखने होतै तऽ हम तुरन्त पठायब कहिके से, तऽ अखन एहि बीचमे अहाँके प्रावीके 2टा पठौलकै, तऽ ओकरा एकटा एक जगह तऽ अहाँके बिशनपुरके एकटा आधारभूत प्रावीमे अहाँके बाल विकासके शिक्षिका ही चलबैत रहै, तऽ जखने अलै तऽ हम ओ जे थाइ एगो अलै तऽ ओ जे पठा देलियै अहाँके तुरन्तके, एकटाके सिरसियामे धऽ देली प्रावीके थाइके। तऽ कनिक शिक्षकके अभाव हइ, शिक्षकके अभाव हइ, लेकिन नगर शिक्षक सेहो हम अहाँके थपिके 2-4 जगह सहयोग कऽ रहल छी अहाँके ओहि हिसाबसँ, लेकिन ओहिसँ नहि होतै। तऽ कनिका शिक्षकके सबसँ महत्वपूर्ण कमी विषयगत टीचरके जे, तकर बादमे कनिका पुरान प्रवृत्ति सर सबमे भी होइन, जे जेना 1:30 बजे छुट्टी दऽ देनाइ एनी ओनी, एहि सब पर एहिमे व्यवस्थापनके लागि बहुत कड़ी कराव करै छी हम अहाँके, अपनो अनुगमन करै छी, शिक्षाके पठेली कभी काल टीम बनाके अहाँके स्वास्थ्य शिक्षाके एके दिन अहाँके ओ होइ छै, अहाँके विजिट होइ छै ओकरा। अहाँ तऽ अपनो कखनो कोनो कहीं जा डेली एक एक जगह जाके देखली कि कहाँ की स्वास्थ्यके की अवस्था है कि, आ विजिटो अहाँके प्रत्येक 15 दिन पर हम पठबै छी। ई तमाम चीज होइ छै, नहि होइ छै तऽ नहि होइ है, लेकिन जते सुधार होबक चाही शिक्षामे ओते हम सन्तुष्ट नहि छी अहाँके। अखन एकटा राम मावीके पूरा शक्ति हमसब लगा देने छी ओकरा नमूना बनाबैके लागि अहाँके। अखन देखने होबै कि राष्ट्रपति शैक्षिक सुधारसँ अहाँके 2-2टा बिल्डिंग अखन एकटा बनि गेलै, अखन दोसर बनि रहलै, खाने पानीके एकटा टैंकी ओ जे निर्माण भेलै, एकटा हॉल बनलै अहाँके शहीद केशव कोइराला स्मृति भवनके रूपमे ओ जे तैयार केलियै अहाँके। आ ओहि विगतमे टीनके छानावला बहुत ब्लॉक सब हइ, ओकरा हम चाहै छी कि विस्थापित कऽ के अहाँके ओहि जे जब अभी प्राविधिक पढ़ाइ भऽ रहल है अहाँके एकदम बढ़िआँ हइ, ओहि सबमे एकदमे ठीक हइ, लेकिन तैयो ओहि जगह गुणस्तर जे किसिमसँ बढ़क चाही नहि बढ़ि पा रहल। ई कनिका चिन्ताके विषय हइ, जकरा हम प्रयास कऽ रहल छी कि बढ़िआँसँ बढ़िआँ करी कहिके से एहि किसिमसँ। अहाँके पालिकामे संस्कृत विश्वविद्यालयके एकटा विद्यापीठ सेहो छै, बहुत ऐतिहासिक विद्यापीठ, ओकर अवस्था की छै? अब ई विद्यापीठके तऽ हमरा विचित्र लगैए अहाँके। हम विगतमे भी बहुत दिनसँ चाहे मेयर रही अथवा नहि रही, तैयो विगतके दिनमे भी ओहि जगहके अवस्था हमसब जे पहिले देखलियै अहाँके, तऽ बाल्यकालसँ हमसब देखी कि पठन पाठनके स्थिति नमूने रहै, कहियो ओ आदमी एहि जैसे अहाँके शिक्षित भऽ कऽ जगह जगह अहाँके देशके पूरा देशेके शिक्षित केने छै। विभिन्न किसिमके तह तबका सबमे पहुँचलै, लेकिन करीब हमरा बुझाइए कि लगभग लगभग 10 से 12 वर्ष, 12 वर्ष 10-15 वर्षके भीतरके जे अवस्था जे सृजना भेलै जे पूरा धराशाहीके जगह। अखन एक तऽ हमरा सबसँ सामान्य नहि हइ, सबसँ पहिले कोनो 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 किसिमके अहाँके सामान्य नहि। हमरा पटक पटक विगत अखनोके रजिस्ट्रार साहबसँ बात होइत रहैए, हम हुनका कहैत रहै छी कि अहाँ एक वक्त आबि कऽ वी सी साहब अहाँ आउ, हमहूँ सब नागरिक एहि जगह राजनीतिक दल बैसै छी, एहि जगहके अवस्था सुधार करैके लागि की की एगो मापदण्ड तैयारी होइ कहिके हुनका भेटे कऽ हम जनकपुर आयल रहलखिन तऽ हम कहलियै, ओ कहलखिन आबि आबि, लेकिन नहि अलै अहाँके। दोसरमे एकटा सबल कैंपसशिप एहि जगह नहि भऽ पा रहल अइ, 2-3 बखतसँ अहाँके टेम्पोररी हिसाबसँ केना झाटटार करैवला, ओहोमे राजनीतिक हिसाबसँ अहाँके नियुक्त होइ छै कैंपसशिप है ने अहाँके, जकर जहाँ वी सी आ रजिस्ट्रार रहल ओहि किसिमसँ अहाँके नियुक्त कऽ के पठा देलक। तऽ ओ अवधि काटैके लागि होइ छै। ओ अपन हमरा बुझाइए ग्रेडके किसिमसँ हम कैम्पस चीफके अथवा प्रमुख छी कहिके एहन देखाबैके हिसाबसँ हुनका सबके दूटा कार्यकाल तऽ एकदमे खतमे जगह हम देखलियै जगह। अखन देखियौ तऽ छात्रावासके अवस्था, बच्चा सब ओहिमे सुति रहल है, कखन खसतै नहि खसतै ओकर दुर्गतिके तरफ है। आगे पढ़ाइ लिखाइके अवस्थाके भी ओतने ओते विद्वत सर सब है, लेकिन छात्रवृत्ति दै है लेकिन पढ़े नहि जाइ छै विद्यार्थी। ओ छात्रवृत्ति प्राप्त कऽ रहल है, घरमे जखने सुविधा प्राप्त कऽ रहल है तऽ ओ पढ़े केला जेतै? एहि विषयमे हम बार बार कैम्पस चीफके कहली कम्तीमे ओकरा जोड़ू, तऽ अहाँ ओकरा सुविधा दऽ रहल छी तऽ वहाँ तक पहुँचाउ, आ यदि नहि जाइए तऽ ओकरा छात्रवृत्ति बन्द करू अहाँके। लेकिन हँ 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 करब करब कहिके से नहि करै छै। ओ केला नहि केला हमर सबके प्रभावे नहि पड़ि रहल है ओहिजे। लेकिन हम सार्वजनिक काममे जखन ओहि जग गेलियै तऽ हम चिन्ता व्यक्त करै छी ओहि कैम्पसके बारेमे। अहाँके प्राध्यापकके निवास नहि है, ओहि जर्जर अवस्थामे बेचारा सब रहै छै। अहाँके चारू साइडसँ प्रशासनिक ओकर एकदम सबसँ दुर्गति प्रशासनिक अहाँके ओहि कैम्पसके अवस्था है। अहाँके जीर्ण किसिमसँ कहियौ ने है अवस्था। ओहि जे प्यून पालैके ज्यादे दबदबा है सुनै छियै, है ने? आ कैम्पस चीफके अहाँके नीचा है, है ने? प्यूनके दबदबा, कैम्पस चीफ नीचा है ने? एहि किसिमसँ ओ कोन कमी कमजोरी ओकर सबके पबै छै नहि पबै छै हमरा पता नहि है, ने? ताहि किसिमसँ एकदमे ज्यादे दुर्गतिके तरफ अहाँके न प्रशासनिक क्रियाकलाप बढ़िआँ है, न शैक्षिक ओहि जगह बढ़िआँ है, न भौतिक पूर्वाधारके अवस्था सब बढ़िआँ है। तऽ जखने ई सब चीज यदि न है तऽ ओ सबल केना हैत? तऽ ई पालिकाके लेल चिन्ताके विषय नहि छै? नहि, स्वाभाविक रूपसँ चिन्ताके विषय है, बहुत बड़ा विषय है। कईयों बेर हम अहाँके ओहि कैम्पस जीके भी बजाके विशेष समय हुनकर हम ध्यान आकर्षण करेने छी कि अहाँ एकरा सुधार करू सर, आ बढ़िआँसँ लऽ जाउ। सम्बन्धित निकायके भी कहने छी अहाँके। हम तऽ हुनका सबके आमंत्रण नहि कयने रही कि मठियानी आउ, कैला नहि कैला ओहो सब कतऽ ओ अपने अलझल रहै छै, कखनो बेलझुण्डीमे ताला लगै छै तऽ कखनो काठमाण्डूमे लगै छै, है ने? आ सबसे के देखो के देखो अहाँके, है ने? आ ई सबके प्रयोगशाला अखन वाल्मीकि भऽ गेलै अहाँके। तमाम लोकके कखने एहि कनिक मनिक पढ़लक फेर जाके ओहि जे अहाँके ओ भऽ गेल। ताहि दुआरे एकर अवस्था ही अहाँके कनिका नहि ठीक है। एगो चिन्ताके विषय हमरा लागि भी, सम्पूर्ण ग्रामवासीके लागि आ संस्कृतसँ जुड़ल जे भी लोग है जकरा शिक्षाके प्रति माया ममता है सम्बन्धित आदमी, ओकरा सबके अहाँके एकटा चिन्ताके विषय अखन एहि एहि एरियामे यालाना विद्यापीठ स्वाभाविक रूपसँ। आब बुझियौ ने, ओहि कैम्पसके इतिहासे सुनै छी, यागल ऋषिके नामसँ अहाँके स्थापित, ओहो लक्ष्मी नारायण जोड़ल। नेपालमे यूनिवर्सिटीए नहि यूनिवर्सिटीए नहि रहै ओहि टाइमके चीजके। अखन ओहि द्वारा सम्पादित अहाँके मावि अहाँके अगाडि बढ़ि रहल है। अहाँके जतऽ मानू आचार्य सबके अहाँके पढ़ाइ भऽ रहल है ओकर धराशायीके स्थिति एगो चिन्ताके विषय है। आ हम तऽ कहबै कि सम्बन्धित निकायके एहिपर ज्यादासँ ज्यादा ध्यान आकर्षण कऽ के एकर सम्पूर्ण ओहिमे हमर सबके भूमिका की यदि स्वाभाविक रूपसँ मङ्गतै तऽ देबै। ओहि हम अपन भूमिकाके अगाडि बढ़ेबै आ एकरा एगो निराकरणके तरफ लऽ जाके एकरा सबलीकरणके लागि यदि सब आदमी लगतै तऽ इहो धरोहर है, स्वाभाविक रूपसँ धरोहर है। एहिमे कोनो दू मतके बात नहि है। धरोहर है, नमन करैवला जगह है। तऽ एकर विकासके लागि भी हमसब सबके अगाडि बढ़ैके जरूरी है। आब ओहिमे कनिक हमरा सबके सङ्घीय सांसद जीके रोल होबे पड़लै, प्रदेश सभा सदस्य जीके रोल होबे पड़लै। जेना ओहि प्रदेश सभा सदस्य जीके द्वारा अहाँके सरस्वती मन्दिर निर्माणसँ लऽ के अन्य क्रियाकलाप सबके लागि भी ध्यान आकर्षण, लेकिन शिक्षाके लागि होबे पड़लै। ई हमरा मनमे अबै कि आबैवला दिनमे हम हुनको सबके जोड़ैके प्रयास कर। हमरा मन रहै कि VC रजिस्ट्रार यदि अयती तऽ हुनको सबके बजाके एकटा मीटिंग करती आ ओहिसँ एगो निकास दिएके प्रयास करती। लेकिन केला नहि केला विश्वविद्यालय ही अहाँके हमरा लगैए कि कतहु नहि कतहु उदासीन है। आ ओ पूरा भागभण्डाके हिसाबसँ चलैवला जगह है। अहाँके बजटके अवस्था सब भी सेहे देखै छी, कय रुपैआ अबै नहि अबै कथीमे खर्च। अखन तक जे प्रशासनिक अहाँके पदपूर्ति नहि, वैकेन्सी नहि भऽ रहल है ने, वैकेन्सी नहि भऽ रहल है, जाहिके कारणसँ अहाँके किछु आदमी अहाँके चला रहल है कामो की है न है ओहि जगह हमरा ओते बुझल। हमसब कार्यक्रमके अन्तिममे चलि आयल छी। किछु बात एलैए आ एके बैसानमे सब बात केना चलि एतै, तथापि किछु एहन बात जे एकदम अखनके समयमे जरूरी छै कहनाइ, जे बात नहि आयल होतै से अपने राखि सकै छी। मनोजी, सबसँ पहिले की कि सकारात्मक चीजके हमरा अपनेके अहाँ मीडियासँ जुड़ल भेलाके कारणसँ हम वहीँसँ सम्बन्धित बात कहब। सकारात्मक बातके भी उजागर होबऽके चाही। नकारात्मक भऽ रहल है तऽ अहाँ सचेत करियौ, कोनो भी आदमीके भेँट कऽ के कहि सकै छी अथवा ओकर विभिन्न प्रकारके अपन ओ कऽ के ओकरा सचेत कराबैके भी प्रयास होबऽके चाही। एहिपर स्वाभाविक रूपसँ आगू आबऽके चाही। आ सञ्चार क्षेत्र एकटा एहन क्षेत्र है जकर विश्वास लोक कहै छै समाजके आइना है कहिके है। देशके तमाम आन्दोलनमे अहाँके यदि पत्रकार नहि लगितै तऽ ओ आन्दोलने सफल नहि होइतै। हमसब देखलियै जखन मधेश आन्दोलन भेलै तऽ मधेश मूवमेन्टसँ जुड़ल पत्रकार अहाँके जखन 50 गोके नहि तऽ हजारोके सङ्ख्यामे जुलूस कही लोक सुने, अरे जलेश्वरमे तऽ 1000 चलि रहलै रे आदमी, चल तऽ अपना सब जाइ छी देखे, एगो भीड़ जमा कऽ दै। एहन अहाँके चीज है, है ने? लोक कहै छै ने कि एक किसिमके मतके आ बुलेटके तुलना करै छै। हम तऽ कहब कि बुलेट आ आ एकरा बोली कहियो ने, आ बोली आ संचारके हमरा अहाँके जोड़ेके ओ पुरान उखान है। अहाँके द्वारा कोनो मुहिमके अहाँ अगाडि बढ़ा सकै छी, कोनो समाजके आमूल चीजके अहाँ परिवर्तन कऽ कऽ देखा सकै छी, अहाँ परिवर्तन कऽ देबै। अहाँ समस्याके जखन उजागर करै छी तऽ सबके ध्यान आकर्षण होइ छै, डर होइ छै लोकके। एहि सड़कमे देखा देलकै जे पानि जमलकै, हमसब तुरन्त क्विक एक्शन करै छी, इंजीनियर ओवरसियरके बजाके, ओ जे पानि जमै है कि, तऽ कहलक हँ जो देख के ओ जे की कयल जा सकै छै, अहाँ जाउ तऽ ओहि जे देख के तुरन्त एहनो काम मीडिया करै छै। सकारात्मक टिप्पणीके आवश्यकता, सकारात्मक टिप्पणीके अहाँके एहनो काजके हमसब तुरन्त फॉलो करिके ओकरा जाके देखै। तऽ अहाँ कोनो आदमीके बाइट यदि धऽ दै छी, जखन ओ अपन गुनासो रखै छी, तऽ हमरा सबके ध्यान आकर्षण होइए ओहि बातके। तऽ हमसब मीडियाके एहि किसिमसँ देखै छी। जखन नकारात्मक बातके अहाँ कोनो व्यक्तिके टारगेट कऽ के लबै छी तऽ एगो उदासीनता भी होइ छै, विश्वसनीयता पर भी एकटा आधार खड़ा होइ छै। ताहि दुआरे हम अपने सबसँ आग्रह करब, विशेष कऽ के सञ्चार क्षेत्रसँ, कि सन्तुलित हिसाबसँ जे जायज चीज है ओकरा देखाबैके प्रयास करियौ। सम्बन्धित आदमीके भी कम्तीमे ओकर जे सँ जुड़ल यदि समाचार प्रसारण होइ छै तऽ ओकर निकायके भी ओहि जे कतहु ने कतहु अहाँके बात आवाजके इङ्गित करैके प्रयास करियौ। दोसरमे सरकारवला यदि नहि बाजि रहल अइ तऽ हम अहाँके लेल अगाडि बढ़ि रहल छी। गुठीके होइ अथवा केकरो जमीन होइ, कोनो किसिमसँ ई भऽ रहल, तऽ ओ व्यक्ति बचतै, सरकारवला बचतै, सरकारवलाके खड़ा हो, ना कि मीडिया खड़ा भऽ जेतै ओहि होइन। यदि सरकारवला नहि आबि रहल अइ तऽ हम अहाँके लेल ओकरा ज्यादे फोकस करैके प्रयास। अहाँके जन्मभूमि भी भऽ सकैए, अहाँ एहि गाँवके भी भऽ सकै छी। आइ हम ओहि छी, मानू पदपर छी, काल्हि नहियो रहब, लेकिन ओ चीज जे बनि जेतै ओ तऽ एतै रहतै, तऽ ओहि जगह लोकके रहतै, देशेके रहतै, समाजेके रहतै, आ जकर जमीन हइ तकरे रहतै स्वाभाविक रूपसँ। कोनो हमरा लाल पुर्जा नहि दऽ रहल अइ। गुटी गुटी काल्हिखन चाहतै तऽ ओकरा कब्जा कऽ लेतै, यो मेरो हो कहिके कहि सकै। कोनो लाल पुर्जा नहि ने दऽ लीजके तऽ एकटा अहाँके, लेकिन रहतै तऽ एतै, अथी रहतै। ओ गुठियो लऽ लेतै तऽ ओहि जे रहतै। नहि ई सोचके किनका हम गुठीके कतहु कोनो किसिमसँ अहाँके जैसे ओकरा धर्मपर प्रहार होइ अथवा मठके अहाँके क्षति होइ, एहन कोनो प्रकारके हम ओ नहि करै छी। हम तऽ कहै छी ने, हमरा दू अहाँ जमीन दू, ओहि बापतके अहाँके खाली रहल अहाँके मानू पूर्ण रूपेण एक किसिमसँ बिगड़ल भटकल जमीन जकरा अतिक्रमणके काल्हि चपेटमे पड़ि रहल अइ, ओहि जगहके संरक्षण करैके काम करै छी अहाँके, ओहोमे किछु ने किछु दऽ के अहाँके नहि तऽ ई कोन गुनाहके बात भेलै कि आइ कोइ व्यक्ति एखन हजारो बीघामे अहाँ सब देखने होबै कि व्यक्ति घर बनेने नहि, ओहिके लागि गुठीके ध्यान आकर्षण नहि भेलै? कहियो सरकारी चीज बनतै तऽ गुठीके ध्यान आकर्षण होतै ने? कहियौ ने, ओहोके लागि तऽ होबक चाही। दोसरमे ई गुठीके आब आबि कऽ अहाँ केना भेलै? ई मठके प्रक्रिया गलत भेलाके कारण, नहि तऽ ई सम्पूर्ण जमीन अहाँके भगवान लक्ष्मी नारायणके, कोनो गुठी सुठीके नहि रहलै। लेकिन महन्त सब एकटा ओकरासँ अहाँके मासिक रूपसँ किछु पैसा लऽ के ई सम्पत्ति ओकरा लिख देलकै। ई तऽ भगवानके नामके सब जमीन हइ ने अहाँके, तऽ हमहूँ तऽ भगवानके किछु ने किछु दऽ रहल छी। जेना पहिले लोक अहाँके मानू ठेके लै जमीन अथवा मनखप लै तऽ ओकरा दै ने, तऽ हमहूँ मानू ठेका अथवा मनखप रहल छी, ओहि बापतके ओकरा आमदनी दऽ रहल छी। हम अपना पालिकाके नाममे अथवा हम अपना नाममे थोड़बे लिखा रहल छी, तऽ एहिमे अतिक्रमणके कोन बात भेलै? कोनो अतिक्रमण नहि हमरा व्यक्ति द्वारा, हमरा परिवारके आवश्यकताके लागि, हमरा लागि कतहु अहाँके कोनो किसिमसँ अतिक्रमण करैके हमरा सबके चेष्टा नहि हो। हमसब समर्पित छी, लेकिन सार्वजनिक कामके लागि मटिहानीके एगो छुट्टे किसिमके अहाँके परिस्थिति है कि एहि जे कोनो भी निर्माण करैके लागि अहाँके जब तक हम गुठीसँ सहकार्य नहि करबै तब तक सम्भवे न है अहाँके कोनो भी विकास। गुठिएके विकासके संरचना निर्माण करैके लागि समन्वय करही पड़तै आ जमीन लिही पड़तै, अहाँ बाध्यता भी है। ताहि दुआरे एहिमे सकारात्मक सोच राखे लागि अहाँ सबसँ आग्रह करै लए चाहै छी हम। बल्कि कोनो गुठीसँ यदि कोनो किसिमके करी करा होइ छै तऽ बल्कि कहै पड़लै, ओकरासँ क्वेश्चन करै पड़लै कि व्यक्ति घर बनलकै तऽ ओकरा लेल अहाँ अगाडि नहि सरकली, यदि संस्था कोनो कऽ रहल अइ तऽ तोरा आपत्ति कथी लागि, कथी लागि तू एते बढ़ि कऽ तू ओ करैके काम कऽ रहल छी? ओकरा पुछबै तखने ओ पछाड़ी हटि। एहन चलू ने महोत्तरी जिलाके हम देखा दै छी। हम कहली ने अहाँके तमाम गाँव हइ जतऽ कोनो कोनो गाँवमे दू दू कट्ठा बाँटि लेलकै, कोनो गाँव गाँवमे बीघो बीघा लोक लऽ लेलकै। मटिहानियोमे अहाँके कोनो व्यक्ति कोनो परिवार अहाँके बीघो कब्जा कयने, बीघो अहाँके जे फेछा उछाके पासके जमीने करीब 2.5 बीघा एगो आदमी कब्जा कऽ के अहाँके बैसल अवस्था है। तऽ ई सब न है, ताहि दुआरे कनिका सन्तुलित हिसाबसँ बढ़िआँ किसिमसँ काल्हिके लागि एकर यदि हमसब करै छी तऽ एहि के विकास तैयार होतै तऽ हमरा सबके फल भेट सकैए, एहन हमरा लगैए। ताहि दुआरे एकटा सञ्चार क्षेत्रसँ जुड़ल विषय हम ई कहली। बाँकी अहाँके तमाम जे एहि जे अभी जे भी कयली ओकर अहाँके हमसब आओर ज्यादे केना करब एहि प्रयासमे राखल छै। लेकिन देशके अखन अपनेके बुझल होइत कि आर्थिक अवस्था ठीक नहि है, कखन कतऽ जाके की भऽ जेतै नहि भऽ जेतै ठेकान नहि, तैयो मनोबल ऊँच है, करब से एहन विश्वास हब। आ कतहु कोनो किसिमसँ ग्लानित भऽ कऽ सुकड़ि कऽ एकदम ठण्डा आराम भऽ कऽ बैठेवला व्यक्तिमे से हम नहि छी। गतिविधि विकासके गतिविधिके जरूर बढ़ाए, जनमानसमे जरूर अपना परिचय केला। हमर पेशे अखन आब राजनीतिक भऽ गेलै, तब करबे कथी, जीवन एहिमे समर्पित, जब तक जीवित रहबै, जब तक शरीर काज करतै तऽ इहे करबै। अखन मेयर भेली, काल्हि खन दोसर चीजके लक्ष्य रखने छी ने, तऽ ओकरा लागि लक्ष्य नहि रखबै तऽ थोड़े हमरा कोइ कथू बना देतै, आ करही पड़तै। तऽ हम तऽ ओहि जे कैरियर खोजि रहल छी, अहाँ पछाड़ी जा रहल छी तऽ अहाँ जाउ, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि, लेकिन हम तऽ अगाड़ीके लागि प्रयास कऽ रहल छी। सीधा बात, अगाड़ी बुझबे करै छी, प्रयास करबै, काल्हि खन सफलता असफलता अपना जगहपर, लेकिन लक्ष्य सीधा है कि अगाड़ीके तरफ बढ़ब, तकर लेल हम समर्पित भऽ कऽ अहाँके काज करल छी। आ छोट मोट एहन ओहन बात सबमे हम कतहु अहाँके एहिमे झंझटमे नहि पड़िके कोनो जवाब नहि दऽ कऽ अहाँके अगाड़ी बढ़ि रहल छी। आ एहिमे मटिहानी नगरपालिकाके लागि सबसँ ज्यादे अहाँके एक प्रकारसँ सकारात्मक मीडिया सोच रखने लोक हमर साथी भाइ सबके द्वारा जे सहयोग प्राप्त भऽ रहल अइ ओ नितान्त हुनका सबके हम धन्यवाद दिअ लए चाहै छी। बहुत गोटे बहुत किसिमके बात करै छै, पैसा दऽ कऽ लिखबै छै तऽ ई करै छै ओ करै छै। भाइ तू जनैत होबी, तू करैत होबी तऽ तोरा बुझाइत होतौ कि भाइ हमहूँ लेने छी तऽ ओहो लेने होतै, ई स्वाभाविक है, एकरा हम अन्यथा नहि बुझै छी। लेकिन सब आदमीके हम अपना तरफसँ धन्यवाद दै लए चाहै छी। आ एहिके मटिहानी नगरपालिकाके समृद्ध सबल एहि जे रहल कोनो भी धरोहरके प्रचार प्रसार लगायत विकास निर्माणके काम सबमे अहाँ सबसँ अपेक्षा राखै ला चाहै छी, सम्पूर्ण राजनीतिक दलसँ राखै ला चाहै छी, एहि जगहके नागरिक समाजसँ राखै ला चाहै छी। सङ्गे मटिहानी नगरपालिकाके सम्पूर्ण शुभेच्छुकसँ सेहो हम आग्रह करै ला चाहै छी कि अपने सब सकारात्मक सोचके साथमे हमरा सहयोग करू। इएह अहाँके मार्फत हम अपील करै ला चाहै छी सब आदमी। जी धन्यवाद, हमरा सबके समय देलियै, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। अहूँके धन्यवाद दिअ ला चाहै छी एहि लऽ कऽ कि हम बाजै ला नहि चाहैत रही, लेकिन आइ यहाँसँ केला नहि केला बोलैके अपन एकटा आदमीके मोनमे कहै छै ने, पेटमे एकटा कोन फिल्ममे नहि देखै छी कोन परेश रावलके नहि, आ ओकरा कोनो बात सुना देलक तऽ ओ पेटमे रखने रहल आ नहि तऽ फुलि गेल कि ओकरा है ने, आ बोलि लेलक तऽ ओकर पेट सटकि जाइ छै ने। एहि किसिमसँ बोलक नहि चाही लेकिन बाध्यता है, पीड़ित छी, अहाँके मार्फत किछु राखैके लागि प्रयास केली है ने, तकरा लेल अहाँ बाजैके अवसर देली। मनोजजीके बहुत बहुत धन्यवाद दिअ ला चाही। अहाँके हम पिपरा गाउँपालिकाके अध्यक्षजीके सेहो ओहिमे देखने रही, राम जानकी जीके, हमरा बढ़िआँ लागल रहै। स्वाभाविक रूपसँ ई कार्यक्रम आओर प्रभावकारी होइ, बढ़िआँ होइ, सामाजिक रूपसँ उठल विषयके भी ओकरा राखू, जनताके द्वारा राखल विषयके भी राखू, सम्बन्धित आदमीके भी राखि देबै तऽ एकटा बढ़िआँ रहतै। तकरा लेल बहुत बहुत धन्यवाद दिअ ला चाहै छी अहाँके। दर्शक महानुभाव, सुनलियनि मटिहानी नगरपालिका प्रमुख हरिप्रसाद मण्डलजीके बात। निश्चित रूपसँ हमसब तऽ बहुत ठाम एहि जिलामे लोकसब, हमसब गाम गाममे जाइ छियै तऽ ई कहैत रहै छथि कि मेयर हो तऽ हरिप्रसाद मण्डल सन, चाहे किछु बात आबो केलैए कि चाहे कोनो पार्टीके मंत्री, कोनो पार्टीके सचिव, मने कोनो मंत्रालय किया नहि छै, मने सबके जाके स्वागत करै छथिन आ अहाँके काज करऽके आउ आउ हमरा नगरपालिकामे स्वागत। या से मटिहानीमे अखन जँ प्रवेश करब तऽ अहाँके प्रवेश करिते ओ देखायत। हमसब आशा करै छी। आ एकटा हमरा बात याद पड़ैए कि जहन ई पहिलका बेर जीतल रहथिन तऽ हिनका हम पुछने रहियनि कि अहाँके लक्ष्य की अइ, तऽ कहलखिन बस हमरा करऽके अइ, अखन ई हमर शुरुआत मात्रे अइ। आ आइ ओ प्रतीत भऽ रहल अइ कि वास्तवमे तहिया ई कहने रहथिन शुरुआत अइ, तहिया माने शिलान्यासे शिलान्यास रहै आ आइ ओ निर्माण भऽ कऽ एकदम उद्घाटन पर चलि गेल छै। ताहिके लेल हिनका बहुत बहुत बधाई। आ मटिहानीके नाम जाहि तरहे देश विदेशमे ई पहुँचा रहल छथिन, लक्ष्मी नारायण हिनका आओर सफलता देथुन आ हिनकर आत्मबल मजबूत करने रहथुन। बेस, तऽ हमरा सबके देखते लिए प्राविधिक रूपमे या कैमरामैन के रूपमे हमरा सबके सहयोग कऽ रहल संचारकर्मी भाई विष्णु गुप्ताके संगे हम मनोज झा मुक्ति सेहो विदा चाहै छी। जँ अपनेके नीक लागल होतै तऽ एकरा लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ, शेयर कऽ दियौ। धन्यवाद।